गोर लागै छी सबगोटाके। मिथिलाके विषयमे फेरसँ एकटा नया विषय पर चर्चा करय आबि गेल छी आओर एहि चर्चामे एकटा नया अतिथि जुड़ि गेल छथि। ई अतिथि अखन जे छै से दिल्लीमे रहै छथिन। एना ई अपने सबके मधुबनी मधुबनी जिलाके घोंघोर गाँवसँ छथि आओर फिलहाल ई अखन भारतके सबसँ बड़का नाट्य कलाके स्कूल एन एस टी मे पब्लिकेशन ऑफिसर छथि। एना देखल जाय तऽ ई प्रसिद्धि हिनका एक दिनमे नहि मिलल छनि, बहुत दिनके मेहनत छनि। मेहनत एहन कि 6 सालमे जखन ई 6 सालके रहथिन तऽ पता नहि केना हिनका ई जीवन बढ़िआँ लगलनि आओर एहि दुनिआँमे एकदम आबि गेलखिन। एहि लऽ कऽ बहुत जगह घुमि घुमि कऽ नुक्कड़ नाटक भेनाइ या हरेक मंचके शेयर केलखिन। एहि दौरान हिनका एकटा एहन रोल भेटलनि जाहिमे मारि खायवला रहनि। पता नहि ई देख कऽ गाँवके लोकके बहुत बढ़िआँ प्रतिक्रिया रहनि, किनको नीक किनको बेजाय। ई कला देख हिनकर पिताजीके बाबूजीके मतलब लगलनि जे नहि, हमर बेटाके ई कला गामक लोक नहि बुझि पाबि रहल है, तऽ हिनका बाहर भेजलखिन। बाहर भेजलखिन आओर ई कला हिनका एतेक नीक लगलनि जे एहिमे पी एच डी केलखिन। पी एच डी से पहिले जे आर एफ, ओहिके बाद ओहिके बाद एस आर एफ, ताहिके बाद पी एच डी। आओर हिनकर उपलब्धिके बात कयल जाय तऽ मतलब बहुत छनि, शायद हमरा ओतेक जानकारी नहि, लेकिन बहुत ज्यादा। ओतबे नहि, ओहिके बाद अखन ई फिलहालमे बहुत बढ़िआँ जगह पर छथिन। तऽ हिनकर नाम छनि प्रकाश झा। तऽ चलू हिनकासँ बात करी आओर बहुत बढ़िआँसँ जानी जे केना एहि चीजके अपना सबके समाजमे आनल जाय। तऽ पहिले तऽ बहुत बहुत धन्यवाद चाचा अहाँके जे मौका देलहुँ। बहुत बहुत आभार अहाँके। अहाँ तऽ हमरा अचंभित कऽ देलहुँ। अहाँके बहुत हमरा बारेमे बहुत रिसर्च कऽ के आयल छी। नहि नहि, एते तऽ बनै छलैए जे मतलब। हँ, नहि, नीक बात छै, यदि कतहु जाइ तऽ रिसर्च संग रहक चाही। बिल्कुल नहि, जरूरी भी छलै ने जे मानि लिअ अहाँसँ बात करऽ जा रहल छी तऽ इएह चीज जे पहिल हमर इएह रहै। मतलब एकटा अथी अछि जे जते अहाँके देखलहुँ, हालाँकि पूरा कहि नहि पेलहुँ, मतलब बहुत किछु पढ़ने छलहुँ हेँ, लेकिन फिर भी जेना एकटा अहाँ छियै तऽ अहाँ की अपना आपके देखऽ चाहै छी? जेना मानि लिअ अहाँ एकटा बढ़िआँ मतलब पब्लिकेशन ऑफिसर भी छियै, नाटक एतेक बढ़िआँसँ केने छियै, एकटा बढ़िआँ इंसानके रूपमे छियै, तऽ मतलब अहाँके अपना अपन की अछि? मतलब देखू, हमरा हमर जे व्यक्तिगत अछि तऽ व्यक्तिगत हमर राय ई अछि कि जिन्दगी तऽ हम सब गोटे अपन अपन जिए लै छी, जीबे करब, अपन धियापुताके नीकसँ पाल पोसि लेबे करब। चूँकि मिथिलाके छी आ ओतऽके संस्कार आ शिक्षा भेटल अछि तऽ ई तऽ हमरा सबके लेल बहुत ग्रेस पॉइंट अछि जेकि हमसब अपना आपके कोनो परिस्थितिमे सम्हारि लै छी, चाहे कतहु रही, चाहे दुबईमे रही, चाहे चाहे या देशके कोना या दुभी गाममे रही, हमसब अपन आपके स्थापित कऽ लै छी। तऽ ई तऽ एकटा दोसर पक्ष भेल, एक पक्ष भेल। दोसर पक्ष ई अछि हमर मोनमे जेकि हम किछु एहन काज करी जे हमर परिवारके अलावा जे हमर समाज अइ, जे हमर सोसाइटी अइ, जे हमर गाम अइ, ओकर जे हमरा प्रति अपेक्षा छै या हमरा जे ओकरा प्रति दायित्व छै, तकरो किछु ने किछु हम ओहिमे निर्वाहित करी, अपन किछु योगदान दी। कहल जाइ छै जेकि जखन सेतु बनबै छलखिन रामजी तऽ एकटा गिलहरी जे जकरा लुक्खी कहै छै अपना सब, ओ अपन एनाहिए माटि झाड़ि झाड़ि कऽ चलि जाइ छलै। कहैके मतलब जे ई एकटा गिलहरी प्रयास जेकि अहाँ किछु करी, जेना अहाँ सब अपन किछु प्रयास कऽ कऽ अहूँ सब गोटे अपन एस्टैब्लिश छी, लेकिन प्रयास करै छी, किए करै छी? टाइम आइ दिल्लीमे आइ अहाँके सैटरडे अछि, छुट्टी अछि, तऽ 7 दिनके 5 दिनके जे एंगेजमेंट अइ ओहिके अपना हिसाबे अहाँ सब बिता सकै छलहुँ हेँ, मॉलमे घुमि सकै छलहुँ, सिनेमा देख सकै छलहुँ, बच्चाके सङ्गे रहि सकै छलहुँ। लेकिन आइ ई काज एहि दुआरे कऽ रहल छी ने जेकि अहाँके बुझाइए जे नहि, हमरा हमर समाजके प्रति किछु दायित्व अछि। ओ दायित्व निर्वहन ई भेलै, ई दायित्व नहि भेलै जे हम अपन पूर्वजवला जे हमर पीढ़ी छथि हुनका हम सेवा शुश्रूषा करियनि। ओहिसँ बड़का दायित्व ई होइ छै जेकि हम हमर जे परवर्ती पीढ़ी अछि, जे अबैवला पीढ़ी छै, ओकरा हम किछु पहिलेसँ दऽ पाबि रहल छी, जकर ओकरा ई नहि लगै जे एहि चीजके जानकारी नहि छै। जेना हमरे हमरे सबके थिएटर या रङ्गमञ्चके कोनो तेहन जानकारी नहि छलै। ग्रामीण लेवल पर मे जे नाटक पिताजी सबके टीम सब जे गाममे करै छलै से करै छलियै, लेकिन एकटा एहन संस्थान छै जतऽ शिक्षण होइ छै, पढ़ाइ होइ छै, एहिसँ पढ़ाइयो कऽ सकै छी, एहिसँ जीवन यापन कऽ सकै छी, एहिमे कैरियर बना सकै छी, एकर भान नहि छलै। ओ एहि दुआरे नहि छलै जे हमरासँ ऊपरके पीढ़ीके जिनका जानकारी छलनि हेँ तऽ ओ हमरा सबके नहि देला। जिनका छलनि हेँ, मानि लिअ छलनि तऽ अवश्य, किएक तऽ कए गोटे एहन जे आब बुझै छै जे हमरासँ ओ सीनियर सब छथि, हुनका सबके एहि सब चीजके एतेक ज्ञान छलनि हेँ। तऽ जिनका हमसभ एखन अग्रज मानै छियनि, तऽ एक दू आदमी छोड़ि कऽ बाँकी लोकनि ज्ञान नहि विस्तारित विस्तारित कऽ पेलखिन। तऽ ताहि दुआरे हमरा सब एहि फील्डमे पिछड़ल रहि गेलहुँ। आ अहूँ सब जेना दोसर दोसर इंजीनियरिंग लाइनसँ छी, लेकिन अहाँके मीडिया एहिके तऽ ज्ञान नहि छलै, लेकिन अहाँ किया एलहुँ एहिमे? अहाँ एहि दुआरे एलहुँ ने जे कि अहाँके जे ज्ञान अछि से तऽ अहाँके अपन पर्सनल दायित्वके सम्हारिए देत, लेकिन सोसाइटीके अहाँ केना अवगत करेबै? तऽ आइ अहाँ रंगमंचसँ लिअ, काल्हि अहाँ साहित्यमे जेबै, परसू क्रिकेटमे जेबै, पर चारि दिन फुटबॉलमे जेबै, अलग अलग फील्ड में ओ अहाँ एहि दुआरे ताकि रहल छियै जे कि ई तकने अहाँके जे अपन पीढ़ी अछि, अबै वला पीढ़ी, तकरा एहिके ज्ञान भेटै। तऽ इएह हमरो मोनमे छलै आओर सएह मोनमे छलै, ताहि दुआरे भेल जेकि घर चलै लायक तऽ सब चीज भइए गेल अछि, तऽ किएक नहि एकटा एहन काज करी एहि दिल्लीमे जे कनि अपन सोसाइटी के जे अपन माटि पानि के जे माय के कर्ज अछि तकरा कनि और तरीका से अदा करी। हाँ हाँ बिल्कुल। तऽ छलै तऽ मतलब मैलोरंग के जखन अहाँ अथी मतलब अहाँके मोनमे आयल जे कोनो एकटा एहन अथी बनाबी, संस्थान बनाबी जतऽ बच्चा सबके ई चीजके आओर अथी भेटे, जे पढ़ि लिख सकै, अहाँके मतलब जे मोटो छलै एकटा जे हाँ जे अपनो इम्हरके बच्चा सबके नाटकके कलाके बारेमे आओर ज्यादा पहचान भेटे आओर जे आओर ज्यादा ओकरा जानकारी भेटे, तऽ मैलोरंगके पीछा मतलब अहूँके इएह तरहके किछु रीजन छलै मतलब, लेकिन अहाँके ई की स्टार्ट करऽके कोन अथी छलै? देखू, जखन हम राष्ट्रीय लेवल पर मे एलहुँ रंगमंचमे, जी जी, तऽ जखन रंगमंचमे एहिठाम एलहुँ, राष्ट्रीय नाट्य विद्यालयमे चलि एलहुँ, नेशनल स्कूल ड्रामामे चलि एलहुँ, ताहिके बाद हमरा एकटा दृष्टि आओर एहि फील्डके बारेमे बेसी हमर विस्तारित भेल। अच्छा। ओहिमे हम देखलियै जखन दिल्लीके आओर नाटक संस्थान सबसँ जुड़लहुँ जी, तऽ हमरा देखायल जे कि हर ग्रुपमे एक दूटा मिथिलाके व्यक्ति छथि जे काज कऽ रहल छथि आ से नीक अपना ग्रुपमे ओ नीक स्थान हासिल केने छथि, तऽ हुनका सबसँ दोस्ती हुअ लागल। तऽ तखन एकाएक मोनमे आयल जे कि जखन सब ग्रुपमे एहन हमर मैथिल लोक सब छथि तऽ किएक नहि हमसब मैथिल मिलके एकटा ग्रुप सेहो बनाबी। तऽ ई जखन सबसँ चूँकि मंडिया हाउसमे रहै छलहुँ हेँ आ राष्ट्रीय नाट्य विद्यालयमे गेने एकटा ई छै जे कि एहि फील्डके जतेक राष्ट्रीय लेवल पर बल्कि अन्तर्राष्ट्रीय लेवल पर मे हमर सबक इज्जत एकटा अलग तरहसँ बढ़ि जाइए, स्थापित हो जाइए, तऽ तकर फायदा हमरा भेटल। तऽ जतेक मैथिल सब लड़का लड़की सब ग्रुपमे काज करै छलथि हेँ हुनका सबके पहिले ओटिएलहुँ आ ताहिके बाद एकटा मैथिलीमे काज करै। हालाँकि सबके पहिले इएह लगलनि जे ई दिल्लीमे किया कऽ रहल छै, ई कोन बात भेलै, एहिमे नहि कैरियर छै नहि किछु छै आ दिल्लीमे के एतै देखैके लेल? तऽ एहन तरहक मानसिकता सबमे छलै, हमरो डर छलै। तऽ आगू हम बतायब जे ओ डर जे हमरा रहै से केना निकलल। तऽ जहन सबके सङ्गोर भऽ गेलै तखन एतऽ आओर एक दूटा ग्रुप, एकटा ग्रुप छलै जे बहुत पहिले एक दूटा नाटक केने छलथि मैथिलीमे, हाँ मैथिलीमे, बल्कि एतऽ एकटा अन्तर्राष्ट्रीय 87 मे अन्तर्राष्ट्रीय मैथिली नाट्य समारोह सेहो भेल छलैए, तऽ से सब एकटा बैकग्राउंड छलै, लेकिन नियमित काज कहियो नहि भेल छलैए, कोनो संस्थान नहि केने छलैए। तऽ हमरा सबसँ पहिले भेल एकटा नियमित रेपर्टरी बनाबी जाहिमे मैथिलीएके काज होइ, ओहि लेवल पर जाइ जे दिल्लीके लोक जहन गाम जाथिन तऽ कहथिन जे कि अच्छा तू सब नाटक करै छलै, हमरो दिल्लीमे नाटक होइ छै मैथिलीमे। तऽ ई जे एकटा मोनमे रहै ने, तऽ ताहिसँ हम सबके सङ्गोर केलहुँ, तऽ स्वाभाविक छै कि मतलब एहि हिसाबसँ मैलोरंग अहाँ बनेनाइ शुरू केलहुँ। 2005 के 20 नवम्बरसँ बुझू सोचनाइ शुरू केने रही, जाहिमे 2-4 टा हमर मित्र मंडली सबके। तऽ जेना मानि लिअ मैलोरंग छै तऽ बहुत इंसान छथिन जिनका मन छनि जे करी, तऽ एहिमे कोनो आबऽके या कोनो एहन केना मतलब केना एतऽ आबि कऽ लोक अपना आपके परफॉर्म कऽ पाबैया? देखियौ, दूटा मामला छै। मामला ई छै सबसँ पहिले जे कि एकटा होइ छै शौक, या हमरा शौक अछि तऽ हमहूँ करै छी, आ एकटा होइ छै नहि हमरा कैरियर बनेबाक अछि तैँ हम करब। तऽ मैलोरंगमे दुनू तरहके प्लेटफॉर्म छै। अहाँके शौक अछि तऽ हम एकटा अलग तरहके कैटेगरीमे अहाँ आयब आउ, आ एकटा जहन कैरियर लेबाक अछि तखन अलग अहाँके मेहनत करऽ पड़त। तऽ एहिमे कोनो कोनो बाध्यता नहि छै, अहाँ जखन चाही जे चाही तऽ आबि सकै छथि। हँ, एकटा बाध्यता छै कि जँ अहाँके जिम्मेवारी भेट गेल, जँ भेट गेल आओर अहाँ लऽ लेलियै, स्वीकारि लेलियै, तऽ तखन फेर अहाँके सब चीज त्यागऽ पड़त। त्यागऽ पड़त इन the sense कि अहाँके टाइम जे छै ओहिमे टाइममे ई नहि जे आइ हम कनि इम्हर चलि गेलहुँ काल्हि उम्हर चलि गेलहुँ, से नहि भऽ सकैत। जे टाइम फ्रेम अहाँके सुनिश्चित कयल गेल आ ओ टाइम फ्रेम सुनिश्चित करै कालमे अहाँसँ पूरा विचार लेल जायत, पूरा मैनेज कयल जायत कि हँ ठीक छै, हिनका कम हिनका एते बजे कम्फर्ट छनि, हिनका एते बजे कम्फर्ट छनि, हिनका एते बजे कम्फर्ट छनि, सभटाके जोन मिला कऽ जे फाइनल डिसीजन हेतै ताहि पर अडिग ताहि पर अहाँके ओहि परफॉर्मेंस तक अडिग रहऽ पड़त। से जिनकामे डेडिकेशन छनि से एहि फील्डमे आबि सकै छथि। तो बेसिकली टाइम तऽ पास कैरियर काम नहि। कैरियर के लेल तऽ ई चीज तऽ एते तऽ करहे पड़तै, अगर कैरियर बनाबऽ कैरियरे लए नहि, अहाँके जिंदगियोमे यदि कोनो चीज कोनो करैके चीज, जी, देखियौ, एग्जैक्टली। नाटक या कला जँ सही मायनेमे अहाँ एहिके बारेमे देखबै या एकरा बारेमे सोचबै तऽ ई जी। सबसँ पहिले डिसिप्लिन सिखाबै। हम्म, हम्म, अहाँ डिसिप्लिन सिखबै तखने कलासँ अहाँ जुड़ि सकै छी। जी, जेना बिल्कुल। अहाँ संगीतसँ डिसिप्लिन छै, अहाँ सारे ग म प जाबै तऽ अहाँ रिदममे नहि एबै, अहाँ बढ़िआँ संगीतमे नहि एबै। जी जी तेनाही नृत्यमे छै, यदि अहाँ नृत्यके ग्रामर नहि फॉलो करबै तऽ अहाँ नृत्यमे नहि एबै। जी। तेनाही नाटकमे छै, नाटकके जे डिमांड छै ओ अहाँ आनियौ। अच्छा, एकटा बात आओर छै, चाहे अहाँ अपने मोने प्रोफेशनली आबियौ या शौकिया आबियौ, जखन प्रोग्राम सेट भऽ गेलै तखन ओ तैयार हेतै प्रोफेशनली, जी ई तऽ तय छै ने। हँ, आब अहाँ किछु लऽ कऽ तऽ नहि कतहु चलि जेबै। जी हँ, बिल्कुल। हँ, तऽ से एकटा मैलोरंगमे से कठिनाइ छै। ताहि दुआरे की होइ छै कि बहुत रास व्यक्तिके मोन रहितो एतऽसँ कनि दिन बाद थाकि जाइ छथि, छोड़ि दै छथिन। मतलब कोनो आबऽ के एहन कोनो इंटरव्यू या कोनो एहन किछु नहि छै? कोनो नहि छै, आ एहन कोनो ई मैथिल जगह छै आ मैथिलके जगह छै। बल्कि अहाँ नाटकके आदमी नहि छी हम्म, हम्म, तैयो यदि अहाँके मोन हुए जे हम कनि नाटक देखी, प्रोसेस देखिए केना होइ छै, केना तैयार कयल जाइ छै, या नहि कहियो चाय पीबै लए घूमैके मोन आयल जाइ छी, कनि मैलोरंगमे बैस जाइ छी, जे किछु ने किछु होइत रहै छै, तैयो अहाँ आबि सकै छी। अहाँके खुला जगह छै। ई 2007 से ई सब स्पेस हमसब लऽ कऽ रखने छी। मात्र एकटा मात्र संस्था अहाँके भेटत जे किराया पर मे जगह लऽ कऽ खाली नाटकके लेल लगातार। सिर्फ ई मैथिली के लेल छै या अदर? नहि नहि, अलग पूरा रंगमंच के लेल छै। जे एहिमे आब तऽ अहाँके हम इहो बताबी जे जते मैथिल छथि हमरा सब संगे जी तऽ ताहिसँ बेसिए लगभग दोसर भाषा भाषी वाला छथि। अच्छा। अहाँके ई आश्चर्य लागत जे कि एतऽके जे ट्रेनिंग प्रोसेस छै ई दोसर भाषा भाषी वालाके सेहो तते अट्रैक्ट केलकै आओर ततेक क्वालिफिकेशन देलकै है जे आइ राष्ट्रीय लेवल पर जतेक संस्थान छै सबमे एकटा ने एकटा स्टूडेंट सब अछि मतलब मैलोरंग से, मैलोरंग से जुड़ल, आ ओ नॉन मैथिल। अहाँके से सुनि कऽ आश्चर्य लागत। मतलब ई बहुत बड़का उपलब्धि छै। उपलब्धि अछि सिर्फ अपने सबके। मैथिली। अच्छा, ओ सबके आश्चर्य इहो लागल जे 6 महीना के बाद ओ सब एहि दुआरे ई चाहैत रहै छै हमरो मैथिली नाटक में रोल भेट जाय और करै छै। जेना अहाँ एते कहलियै तऽ अपना सबके गाँव में बहुत लोग के मतलब एहि चीज लऽ कऽ बहुत अनभिज्ञ रहै छथिन, मतलब बहुत बुरा तरीका से देखै छथिन, बुरा नजर से। तऽ मतलब अहाँ एकटा एक्सपीरियंस के बिहाफ पर मतलब जे भी बच्चा छथिन हुनकर की भविष्य भऽ सकै छै? देखू, जे गार्जियन एकरा खराब देखै छथिन, किनको मोन नहि होइ छनि खराब देखैके। जी जी। गार्जियन जे छथिन हुनका छनि जे हमर जे संतान अइ या हमरा हमर जे आश्रित अछि ओ अपन जीवन नीकसँ जीबै। जी, हँ, हुनकर ई इच्छा हरेक गार्जियन के रहै छै। हुनकर ई इच्छा छनि। हुनका एहि फील्डमे कैरियर नहि देखायल छनि अखन तक। जी। तऽ जै कैरियर नहि देखाइ छै तैं ओ चिन्तित छथिन अपन बच्चाके लेल। आ तऽ हुनका अपना बच्चाके सम्हारनाइ, ओकरा सही रास्ता देखेनाइ जाहिसँ ओकरा जल्दीसँ जल्दी कैरियर भेट जाय, एहि दिस मोटिव केनाइ, मोटिवेट केनाइ, ओहिमे एहि लेल गार्जियन दोषी नहि छै। गार्जियन तऽ चाहबे करतै। हँ, जखन हुनका बुझा जाइ छनि जे नहि अहू फील्डमे कैरियर छै, एहि फील्डमे हमर बच्चा सम्हरि सकैए, जल्दी निकलि सकैए, तऽ ओ गार्जियन किया रोकतै? नहि रोकतै, ओकरा तऽ आओर नीक लागतै कि भाय नामो कमा रहल है, पाइयो कमा रहल है। तऽ ई मुश्किल छै जे कि ओहि पेरेंट्सके, ओहि गार्जियनके एहि चीजके जानकारी भेटब। मतलब एग्जाम्पल सेट नहि भेल छै। एग्जाम्पल सेट नहि भेल छै। जेना जाहि अनुपातमे डॉक्टर, इंजीनियर, नौकरी, मतलब बैंक क्लर्क, सरकारी नौकरी, सरकारी नौकरी एहि जे अनुपातमे अपना सबके एरियामे गेल छै, जी जी, तऽ उएह सब माइल स्टोन बनल छथिन। तऽ हुनके देखा देखी दोसरो गार्जियन अपन बच्चाके चाहै छै जे कि कोना नीक जिंदगी जी। बिल्कुल। जँ आइ मानि लिअ जेना हमसब छी या कतहु स्टैब्लिश छी, एहने यदि हर गाममे 4टा 5टा आदमी हुअ लागै तऽ ओ पेरेंट्स किया रोकतै? नहि रोकतै। तऽ एहि दुआरे ई डिपेंड करै छै जे कि एकर विस्तार नहि भेल छै एखन तक, जानकारी नहि भेटल। जहन जानकारी भेटतै तऽ तखन अपने मने आबऽ देतै। एखन अहाँके हम बताबी जे एहन एहन बच्चा छै जे यूट्यूब अंट-संट यूट्यूब बनाबै छै मैथिलीमे। जी जी। और लेकिन ओ हिट छै, अब खूब पाइ कमा रहल छै। जी बिल्कुल। आब हुनका घर के जे पेरेंट छै, बूढ़ा बूढ़ी छथिन, ओहो हुनका चैनल में किछु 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 करे देखै जी जी। हुनको पैसा भेटै छै, हुनको पाइ भेटै छनि। तऽ कहैके मतलब की भेल, ओ किया सपोर्ट केलखिन? एते दिन तऽ ओ ककरो दोसर के आर्केस्ट्रा फलां ढिमकाना देख कऽ गरियबै छलखिन, लेकिन जखन देखलखिन हेरो बा एहिमे हम जे एक बेर एना एना कमर हिला लेबै तऽ हमरा 1000 रुपया भेट जायत, ओ किया नहि करता? आ कऽ रहल छथि। आ से बहुत रास संख्या हमरा देखाइ दैए। जखन अहाँ मोबाइल पर स्क्रॉल करियौ तऽ अहाँके बहुत रास बहुत देखायत। रंग। अहाँके हैत ई की कऽ रहल छै, लेकिन जखन अहाँ ओकर व्यू देखबै, ओकर सब चीज देखबै, तहन अहाँ अचंभित भऽ जायब। पैसा जी आबि रहल छै बस। पाइ आबि रहल छै ओकर लाइफ, आ जखने अहाँ लग पाइ पाइ आबि आबै रहल छै। अछि जी, जी। तऽ लाइफ स्टाइल अहाँके बदलत। बिल्कुल। अहाँ ई सोचियौ ने जे कि जे आदमी 10th पास नहि छै, जी ओ आदमी मोबाइल बढ़िया जेना चलाबै छै, यूट्यूब पर अपन वीडियो अपलोड कऽ रहल छै, तऽ की शिक्षा के दोसर रूप नहि छै की? जी बिल्कुल। ओहो शिक्षा छै ने। कैरियर मतलब एकटा ओहो बनि गेल छै आइ ओहो काल्हि, बनि तऽ गेल ओ छै, तऽ बनि रहल छै। छै। जी तऽ जी ताहि दुआरे जखन एक चीज के विस्तार हेतै, जी। लोक लगमे बेसी से बेसी जानकारी भेटतै, तखन एकरो मान्यता हेबे करतै। जेना अखन डिजिटल लए कहलियै अहाँ, तऽ वाकईमे बहुत मैथिली भी डिजिटल भऽ गेल छै, लेकिन ओहि लेवल तक नहि गेलै। मतलब होइ छै ने, जेना अहाँ एते पैघ बढ़िआँ काम कऽ रहल छी, तऽ एकर डिजिटल केना भऽ सकै छै जे बढ़िआँसँ बढ़िआँ जेना हर लोक तक हर बेसिकली लोक केना तक पहुँचे बढ़िआँ जे से ई चीज पहुँचे। नाट्य आब देखू, कला एकर के लेल। एकरो मापनामे हम कहै छी किछु, कहै छै किछु दोष हमरो, किछु दोष दोसरो, दोसरो के। दुनू के छै। एकटा बात बताबै छी, थिएटर या कलासँ जे जुड़ल व्यक्ति होइ छै ने, चूँकि हम जुड़ल छी तैं कहि रहल छी। जी जी ओकरा लोक कहै छै बड़ा ऐंठल छै, बुझलियै? अच्छा, हँ। ऐंठल मतलब बुझि गेलै, हँ, हँ, ढेर हँ, छै। हँ, टेढ़ हँ, ईगो मे छै। ईगो मे छै। तऽ कला के सँ जे आदमी छै ओ अत्यंत साधना से बनै छै, बिल्कुल करै छै। डिसिप्लिन बहुत ज्यादा, बहुत डिसिप्लिन रहै छै। अच्छा, दोसर फील्ड के जे आदमी छै ओकरा लेल तऽ कला छै, हँ चल भाइ देख लेलियौ कनी काल, कम भेलौ आबि गेलियौ, से ओ से छै। तऽ कला से जुड़ल व्यक्ति के जे हम किया जेबौ तोरा लग, आ ओकरा होइ छै तू नहि एला नहि आ। तऽ ई जे दुनू के ईगो टकराहट छै ने, ताहि लऽ कऽ ताहि के चक्कर में बहुत चीज बाकी रहि जाइ छै और अपन मिथिला आगा नहि बढ़ि नहि बढ़ि रहल छै। और हम अहाँके बताबी एकटा नियति और आदत, मिथिला में IAS officer गाम में केओ बनि गेला, जी आ ओ जे गाम एता तऽ दू पड़ोसियो के बनला तऽ बनला, हमर की, घर के रिस्पेक्ट करबाक ओ नहि करता। हाँ, ई बात देखै छी अपना समाज में। गाँव में प्रोफेसर छथि तऽ छथि, फलाँ भेल छथि छथि, हुनका बाहर निकलथिन तऽ JNU में या DU में प्रोफेसर छथिन, हुनका हजारो बच्चा हुनका पाछू पाछू चलि रहल छै, लेकिन हुनका गाम में धन सन जानि कऽ धन सन, ई नहि जे कि नहि बुझल, बुझल छै लेकिन टेढ़ी छथि तऽ छथि हमर। जी तऽ ई जे एकटा मेंटेलिटी छै ने सबके, चाहे ओ हमर फील्ड रहए चाहे हमर, ताहि दुआरे कि जे बहुत चीज प्रसारित नहि होइ छै, दबि जाइ छै, दबि जाइ छै। जेना अखन अहाँ कनी काल पहिले जेना हम अहाँसँ गप केलहुँ तऽ अहाँ हमरा कहलहुँ जे हम जनक नंदिनी नाटक देखलहुँ, तहिएसँ हमरा मोन भेल हम गप करी। जी ई अहाँके मोन भेल। ओहिमे बहुत रास एहनो आदमी हेथिन जे बाप रे एकरा हिनकासँ जे गप करबै कैमरा पर लऽ लेब तऽ हमरासँ बेसी हिनके प्रचार हुअ लगतनि, हम किया करू एहन काज? नहि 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 नहि, हँ, तऽ एहन थॉट छै अपना। टू बी फ्रैंक, जी जी एहन छै, एहन छै। हम अहाँसँ हमरा अहाँके गप भेल तऽ हम अहाँ लगमे तऽ खूब वाह अहाँ बड़ नीक काज करै छी करै छी, आ बाहर निकलबै तऽ हम एक बेर चर्चा नहि करब अहाँके लेल। जी एहन छै। एहि दुआरे चर्चा नहि करब जे कहीं हिनका बेसी प्रचारित नहि भऽ जाय, हम नहि देब जाय, तऽ तखन अहाँ ने अहाँके विस्तार भेल ने हमर विस्तार भेल, आ ने अहाँ हमरा बारेमे प्रचार करब ने हम अहाँ बारेमे प्रचार करब, आ दुनू गुणी छी, दुनू गुणी छी। आइ जे दुनू गोटे प्रचार करबै एक दोसर के तऽ और 6 आदमी के पता चलतै, बिल्कुल, आ ताहिके बाद दोसर भाषा भाषी वाला के पता चलतै, दुनिया के पता चलतै। जी जी ओ नहि भऽ रहल छै। मतलब अखनो अपना सबके फ्यूचर ओते बढ़िया नहि देखाइ नहि नहि, खूब देखा रहल छै। हम अहाँके और बताबै छी तऽ ब्रेको करै छी। यंग ब्लड जे यऽ ने, युवा पीढ़ी जे आबि रहल छै ने, ओकरा मे ई नहि छै फीलिंग। अच्छा, बहुत कम फीलिंग छै। ई चीज सुनि बहुत खुशी भऽ रहल छै। हां, खुशी भेटल। नहि नहि, हम देख रहल छी ने, देखियौ हम 22 साल से तऽ दिल्ली मे देख रहल छी। तऽ युवा पीढ़ी जे एलैया ने, ओकरा मे एकटा अलग आकर्षण छै। अहाँ हमरे नाटक देखे लए जाउ तऽ 30 साल 35 साल सब नीचा के आदमी बड भेटत, और ओकरा में अजब आकर्षण छै, और ओकरा विस्तार करे के मन होइ छै, ओकरा होइ छै जे चीर दो फाड़ दो से वाला होइ छै, आबि गेल छै, लैंग्वेजो के प्रति आबि गेल छै। अच्छा तू पंजाबी बाज, हम मैथिली बाजब। आइ आइ कनाट प्लेस में दूटा मैथिल के अहाँ सीना ठोकि के देखबै मैथिली बाजै। जी जी, जरूरी छै ई चीज छै ने जरूरी, लेकिन पहिले नहि बजै छलैया, पहिले लोक पहिले अपनो मे धखाइ छलैया, मकान मालिक सने के सामने मे नहि बाजै छलै मैथिली अपना दोस्त के संगे, ओकरा डर होइ छलै कि कहीं गवार नहि बुझे। लेकिन ई चीज युवा पीढ़ी में हटलै है। जी जी, तऽ जँ हटलै है तकर मतलब विस्तार होने संभावना बढ़ि रहल छै। लेकिन ई चीज अपना सब एतऽ जे बाहर आबि गेलियै से तऽ मैथिली स्टिल बाजिए रहल छै, लेकिन देख रहल छियै जे गाँव में छथिन ओ मैथिली छोड़ि रहल छथिन धीरे धीरे। देखियौ ओकरो प्रति बाजार सबसँ बड़का चीज छै, बाजार के प्रवेश जे छै ने बहुत खतरनाक छै। हमरा अहाँके जे बाजार अछि, एक तऽ सबसँ पैघ बात हम अहाँके बताबी जे मिथिलाके कनि पाछू रहैमे सबसँ पैघ कारण छै बाजारके नहि भेनाइ। जी, आइ यदि मिथिला लैंग्वेज सेहो बॉम्बे एहन शहर रहितै या कलकत्ता एहन शहर रहितै तऽ ओकर लैंग्वेज बहुत टॉप लेवल पर। जी बिल्कुल। आइ अहाँ ठीक सीमा के ओहि पार चलि जाउ, नेपाल। नेपाल। ओकरा लगमे जनकपुर छै, देखियौ ओकर लैंग्वेज बढ़िआँ छै। जी जी। और ओहि लऽ कऽ बहुत ओहि लऽ कऽ छै, ओ भोरसँ साँझ तक हिंद माने नेपाली नहि बजतै, ओकर जिंदगी चलि जी सकै छै। बिल्कुल। हमरा सबके नहि चलि सकैए। हम जे घरसँ निकलि कऽ बाहर ऑफिस जेबै तऽ डीएम दोसर लैंग्वेज के छै, ओकरा लग हमरा हिन्दीमे बाजऽ पड़तै। हँ, जतऽ छै। वीडियो दोसर लैंग्वेज के छै, मानि लिअ। हँ, से तऽ अहाँके बाजब, आब अहाँ जबरदस्ती ओकरा कहबै हम तोरा मारबो नहि, तू मैथिलीमे बाज, तहन तऽ ई अहाँके मूर्खते हैत। जी जी। तऽ ओ तऽ यदि कलेक्टर मैथिल नहि छै तऽ अहाँ तऽ हिन्दीए बाजबै, तऽ ओ हम अहाँ खिचड़ी भऽ गेल छियै। सेहो बात छै। तऽ ताहि दुआरे कनि दिक्कत छै, लेकिन एहन कोनो दिक्कत नहि छै, भऽ जेतै, मोनमे छै तऽ भऽ जेतै। जेना जी, जी। इएह भविष्य लऽ कऽ बात केलियै तऽ जेना होइ छै ने जे हरेक मतलब बॉलीवुड या जे भी कोनो छै तऽ हरेक के ने सरकार तरफ से भी किछु मदद छै, कहि सकै छी डायरेक्टली या इनडायरेक्टली। तऽ अपना सबके मैथिलमे किछु एहन नहि छै जे मतलब कोनो हमरा अहाँके सरकारे नहि अइ ने। जी। हम तऽ अहाँके से कहि रहल छी, हमरा अहाँके सरकारे नहि अइ। आइ यदि गंगा के ओहि पार राजधानी रहितै, पटना नहि रहितै, जी। आइ यदि गंगा के ओहि पार राजधानी रहितै, उत्तरी कोनो बिहार। शहर में रहितै, उत्तरी बिहार में, तऽ भोजपुर के स्थिति ओहिना रहितै जे हमर अहाँके मैथिली के अछि। भले ही इम्हर के आदमी ओतऽ प्रशासन चलबैत रहितै, मतलब नहि छै। तऽ हमरा अहाँ लगमे सरकारो नहि अछि। हमरा अहाँके बीच में जे सरकार के खाइ, ओ 9 किलोमीटर के खाइ अछि। अब 9 किलोमीटर अहाँ कहबै केना? ओ गंगा के पेट 9 किलोमीटर के छै, 8 किलोमीटर 9 किलोमीटर के छै। संस्कृति में अपार बदलाव छै। बहुत बहुत के बदलाव, बहुत बदलाव छै। ई नहि कहै छी जे हम ओकर संस्कृति खराब छै, हमर संस्कृति बड नीक नहि छै। नहि, नहि, सबके अपन लेकिन अपन हिसाब से। संस्कृति में डिफरेंस छै, बहुत डिफरेंस छै। जी। तऽ अहाँ की कऽ सकै छी? अहाँके सरकार की सपोर्ट करत? नहि कऽ पड़त, कतबो मोनो हेतै तऽ नहि करत, तऽ ओकरामे पॉलिटिक्स छै। तऽ अहाँ की लागै छै, कहूँ अहू के वजह से अपने सबके मैथिली रंगमंच कहीं पीछा तऽ नहि रहै छै? देखियौ, मैथिली रंगमंचे तऽ नहि कहि रहल छी हम। हँ, हर अहाँके किछु हम मे। अहाँके ओ सम्पूर्ण कला के कहि रहल छी। जी। हँ, हँ, कोनो भी चीज। कला आइ नहि, इतिहास गवाह छै, कला हरदम प्रश्रय से चललैए। अहाँ देखबै जे कि अहाँ सब इतिहास यदि पढ़बै तऽ अहाँके सुनय पड़त जे फला महाराज के दरबार में 9 रत्न छलखिन हेँ। जी। के तऽ एकटा तवालजी छलखिन हेँ, एकटा ई छलखिन हेँ, एकटा 9 रत्न। जी। नवरत्न। 9 रत्न मतलब नव कला के विशेषज्ञ महार- विशेषज्ञ ओतऽ छलखिन हँ। छलखिन हेँ। तऽ मतलब की भेलै? मतलब ई भेलै जे ओहो समय में राजा के प्रश्रय छलै कला के। अहाँके विद्यापति कला माने प्रश्रय से आगू बढ़ला, नहि तऽ नहि बढ़तै। जेहो कि मैथिल सब छथि। शिव सिंह हुनका प्रश्रय देलखिन तऽ हुनकर चीज बढ़लनि। अहाँके कालिदास केना बढ़ला? कालिदास यदि गाम में रहि जाइत नहि बढ़तथि। जहीं ओ राजा लगमे गेलखिन, राजा हुनका अपन राज विद्वान घोषित केलखिन, तऽ हुनकर कला फैललनि, फैललनि सब। विस्तारित भेलनि। तऽ ई कोनो आइए टा नहि छै, आइ एहि चीजके प्रति नहि छै संरक्षण। संरक्षण दू तरहसँ भऽ सकै छै, या तऽ अहाँके पॉलिटिकल होइतै, या नहि तऽ अहाँके समाजमे जे आर्थिक रूपसँ समृद्ध व्यक्ति छथि वएह दैतथिन, लेकिन नहि भेलै। जी जी। आइ अपने सबके गाममे अखनो नटुआ नाच के कराबै छै? जकरा लग पाइ जकरा छै। लग पाइ छै। मतलब की भेलै? मतलब भेलै ने जे कि ओकरा केओ प्रश्रय दै छै। जी। आइ यदि 20 आदमी लगमे नटुआ नाच करबैके पाइ होइ आ 20 आदमी कराबै, तऽ नटुआ नाच करनिहार के हैंड टू माउथ के प्रॉब्लम हेतै? कखनो नहि। नहि हेतै ने। तऽ कहैके मतलब ई छै जे कि जकरा लगमे समृद्धि छै ओ कलाके प्रश्रय नहि देबऽ चाहि रहल छै, तऽ ओ पाछू रहतै। जहिया देबऽ लगतै तहिया आगू बढ़ि जेतै। जी, तऽ छै। तऽ जेना जेना मैलोरंग छै, तऽ अहाँ मतलब एहि चीज के केना आगाँ बढ़ाबऽ के लेल किछु देखू, plan? Mailorang जे एकटा छै ओ एकटा ट्रेनिंग सेंटर छै। ट्रेनिंग सेंटर छै, एतऽ तऽ हम अहाँके शिक्षा दऽ सकै छी, ओकरा विस्तारित करैके अधिकार अहाँके अछि। जी जी। आब तऽ अहाँ अहाँके ओकरा अहाँ हमरा तरासब अहाँके ताकऽ पड़त। जी, दुनिया जी। अहाँके जेना एकटा इंजीनियर के कॉलेज की करै छै? बस इंजीनियर बना दै छै, हम्म। आईआईटीएन बना दै छै, मेडिकल बना दै छै। आब ओ केना प्रैक्टिस करतै, ओकरा कते पाइ कमाइ के छै, ओ ओ हुनर पर मे छै। जी जी। तेनाहिए थिएटरो छै। हम अहाँके बता दै छी, आइ हमरेसँ जुड़ल व्यक्ति छथि एखन दुर्गेश चौधरी, ओ मैलोरंगमे रहथि पहिले, अहाँ सब जनैत हेबनि। एखन दुर्गेश चौधरी एखन हिट एक्टर छथि, पंचायत जी, समिति। जी। तऽ ओ हमरे सब संगे छल। हमसब मैथिलीमे एते मैलोरंगेसँ ओ निकलल छलथि, एतेसँ काज करै छलथि, मैथिली रंगमंचके व्यक्ति छथि ओ। अखन देखियौ कतऽ पहुँचल छथि। बहुत बड़का स्टार, बहुत बड़का सुपर स्टार छै। सुपरस्टार। तऽ ओ अहाँ पर डिपेंड करैया जे कि अहाँ कतेक ओकरा लेल तरासि सकै छी। तरासि सकै छै। देखियौ, समय जे छै ने बहुत स्पीडमे बदलि रहल छै। जी जी। पहिले की छलैया? पहिले अहाँके अनुभवसँ ज्ञान अबै छलै। बिल्कुल। आब की छै जे अनुभव के संगे संगे अहाँके करहो पड़त। अध्ययन करऽ पड़त। जी, जी। करहो पड़त खुद से। अध्ययन करनाइ जरूरी भऽ गेल छै, कियाकि डिजिटल भऽ गेल छै। आइ हम एतऽ बैसल छी, अहाँ हमरा बान्हि देलहुँ ने जे कि सर एतऽ कैमरा छै, एतऽ कैमरा छै, एतऽ लाइट छै, एतऽ लाइट छै, अहाँ एतै रहबै। आइ जे हम उठि कऽ घूमऽ फिरऽ लगबै तऽ की हेतै? नहि हेतै, काज गड़बड़ा। काज गड़बड़ा जेतै ने। तऽ एकर मतलब की भेलै? एकर मतलब ई भेलै ने जे ओ जे शिक्षा छै, ओहि शिक्षामे हमरा जाय जाय पड़तै, पड़तै। जी। अन बुझऽ पड़तै, डुबकी लगाओ। जँ हम नहि बुझबै तऽ ओ चीज फेल भऽ जेतै। तऽ तहिनाहिए रङ्गमञ्चो छै। हम अहाँके शिक्षा देब, हम अहाँके बतायब, हम अहाँके एरियो बतायब, एहिठाम जा सकै छी, एना जा सकै छी, एना जा सकै छी। बाँकी करऽ के छै। करऽके तऽ अहीँके ईमानदार। एकटा जे भारतके सर्वश्रेष्ठ एग्जाम छै, जे यूपीएससी के आईएएस वाला एग्जाम छै, जे पास करै छै ओ बहुत ब्रिलियंट होइ छै। जी बिल्कुल। आब अहाँ ई बात बताउ जे 200 आईएएस बनलै एक बैचमे, आ 200 बैच, 200 आईएएस के ट्रेनिंग भऽ रहल छै, होइ छै ने ट्रेनिंग? जी। ओहोमे केओ भुसकोल आईएएस हेतै ओहि क्लासमे? अहाँ सोचियौ एक मिनट के लेल, लेकिन ओहोमे कहतै अरे यार इसको तो कुछ नहीं आता है, कहैत हेतै यौ। माने आईएएसो में भुसकोल हेतै। जी जी। ओहि के वजह से पीछा रहि जाइ छै। ओ पीछा रहि जाइ छै। तऽ एकर मतलब कि आम दुनिया में तऽ ओ तेज छै, तेज छै, जी। आईएएस बनि गेलै, लेकिन ओतऽ जाकऽ ओ भुसकोल छै। जी, ओहि समूह में ओ तऽ तेनाहिए सब कला में छै, अहू कला में छै जे कि अहाँ ई नहि हेतै जे कि अहाँ एनएसडी में छी या अहाँ तऽ अहाँ बढ़िआँ हैब। अहाँ ओतऽसँ कते चीज लेलहुँ जी आ ओकरा कते नीक जेना इम्प्लीमेंट केलहुँ, ई जरूरी चीज छै। जेना मिथिला रंग महोत्सव होइ छै तऽ ओकर मेन उद्देश्य की रहै छै, और ओहिके अगर अपने सब मैथिली और मिथिला अथी के आगा बढ़ाबऽ में अगर देखल जाय तऽ ओहिके की केना भविष्य के आगा केना कऽ सकै छी, बढ़िआँ कऽ सकै छी? देखियौ, मिथिला रंग महोत्सव जेना जे छै ओ हमर सबके परिकल्पना रहै। तऽ जहिया हमसब बनेलियै ओ मैलोरंग, तहिये मोन भेल रहै जे एकटा एहन उत्सव जेना सेहो प्लान करी जे दोसरो दोसरो ठाम की की भऽ रहल छै तकरा दिल्ली के लोक लगमे लाबी। आ दिल्ली के मैथिल लगमे आनैके हमर मोन सोच नहि छलै, जे बात हम कहै छी। हमर छलै ई जे मिथिलामे जे चीज भऽ रहल छै से दिल्लीमे हम दोसर रंगमंचके आदमी जुड़ल आदमीके देखाबी जे देखी मैथिलमे रंगमंच एतऽ छै आओर दुनिया छै जे बढ़िआँ जे कऽ रहल छै। अहाँके एकटा चीज आओर बताबी, देशमे साउथ इंडिया छोड़ि दियौ, नॉर्थ इंडियामे सबसँ पहिल नाटकके रचना कतऽ भेलै? मिथिलामे। जी। धूर्त समागम नाटक। जी जी। लिखित नाटक कतहु नहि छै, कोनो लैंग्वेजमे नहि भेलै, ओतऽ भेलै। आइ हमरा मैथिली नाटकसँ सीख कऽ बंगला नाटक आगू बढ़ि गेल, आइ हमरासँ सीख कऽ अंकिया नाटक आगू बढ़ि गेल असम, हम पाछू रहि गेलहुँ। जहन कि असमीमे अंकिया नाटकमे सब चीज मैथिलीए स्क्रिप्ट अखनो चलै छै, पारिजात हरण अखनो करै छै, गीत ओकर सबके अखनो मैथिलीएमे छै अखनो। एतेक पैघ इतिहास छै। तऽ से हमरा सबके मोन छलै जे कि हम एहि दिल्लीमे राजधानीमे जे सबसँ बेस्ट जगह छै ततऽ हम मैथिलीके किया नहि पहुँचेबै। आ ओतऽ पहुँचाबै लए ओहि लेवलके अहाँके तैयारी करऽ पड़त, अहाँ किछु तऽ लऽ कऽ नहि चलि जेबै। तऽ से तैयारीके हमर सबके उद्देश्य छलै आ ताहिमे हमसब बहुत हद तक सफल छी। आ भारत रंग महोत्सव जे एशियाके सर्वश्रेष्ठ थिएटर फेस्टिवल छै ताहि तकमे हमसब मैथिली नाटक प्रेजेंट कऽ चुकल छी, 3-3 टा मैथिली नाटक कऽ चुकल छी ओहिमे। तऽ ई हमरा सबके धमक छलै। आइ अहाँ दिल्लीके रंगमंचके एरियामे ककरो कहबै जे हम मैथिली रंगमंचसँ जुड़ल छी तऽ अहाँ नुकायल नहि रहब, ई बड़का बात छै। कतौ ने कतौ अहाँ नहि, ओ अहाँके रिकॉग्नाइज करत जे अरे बहुत अच्छे जगह से जुड़ा हुआ है। हाँ, एकरासँ गप करबही तऽ रंगमंच ई बढ़िआँ बाजतौ, एहन रिकॉग्नाइजेशन अहाँके भेटल अछि। ताहि दुआरे आइ ने मैथिली रंगमंचमे मैलोरंगमे मैलोरंगमे दोसर भाषा भाषीवला बेसी संख्यामे आबि रहल छै। मैथिलीमे सेहो नाटक करै छै आओर पढ़ि कऽ एतऽसँ सब देशके हर संस्थानमे सेलेक्ट भऽ रहल छै, चुना रहल छै, सिंगापुर तक सेलेक्ट भऽ गेल छै मैलोरंगसँ। ग्रेजुएट पुतोह में सेहो देखने छलहुँ किछु कैरेक्टर जे छलै से नॉन मैथिली सब नाटकमे रहै छै जी, सब नाटकमे छै। अखन अहाँके हम एकटा आओर बताबी जे जनक नंदिनी के जे शो अहाँ एतऽ देखलियै जी, ओकरे ठीक 1 महीना के बाद ओ शो भेलै पटना मे जी। आ ओहिमे अहाँके 3 टा एक्ट्रेस बदलि गेलै। हाँ, एतै से गेलै ओ, कियाकि ओ तीनू एक्ट्रेस हमर बहुत व्यस्त भऽ गेली। जेना पूजा प्रियदर्शनी, हुनका एकटा शूटिंग आबि गेलनि फिल्मके, तऽ बॉम्बे से ओ नहि आबि सकली, सोनिया झा नहि आबि सकली, आ साक्षी मिश्रा हुनका एकटा गाममे एकटा काजमे बहुत उलझि गेली ताहि दुआरे ओ नहि आबि सकली। तऽ 3 टा एक्ट्रेस नहि एली आओर 3 टा एकदम नव एक्ट्रेस आबि गेली आ ओ तीनू जे नीक परफॉर्मेंस, बहुत नीक परफॉर्मेंस केली। आ तीनू दोसर एकटा साक्षी सिंह जी, एकटा धीरा सारिया नामके लड़की, धीरा सारिया, आ एकटा अंकिता शर्मा, अंकिता गुप्ता। आ बुझियौ गुप्ता, धीरा सारिया, सिंह, एकटा सहरसा के, एकटा दरभंगा के, एकटा राजनगर के, आ ई सब पता नहि केना ने केना ताकि लेलकै। हाँ, जुड़ अपने पहिल बेर, ओहो पहिल बेर, आओर तखन ओ मेहनत कऽ कऽ गेलकै। तऽ एहन नहि छै जे कि अहाँके आर्टिस्ट कोनो फिक्स, नाटकमे तऽ फिक्से नहि होइ छै, दोसर शो करबै फेर बदलि जेतै, बदलि, लेकिन आर्टिस्ट आबि जाइ छै, ओकरा ट्रेनिंग दियौ तऽ बढ़िआँ कऽ लै छै। जेना अहाँ कहलियै कलाके मामलेमे अपना सबसँ आगाँ निकलि गेल, अपने सबके अथी जे छलै सखा छलै से सब आगाँ निकलि गेल, जेना बंगाल वगैरह वगैरह। तऽ एहिके लऽ कऽ किछु दिन पहिले हे क्लासिकल लैंग्वेजके दर्जा अपना सबके मैथिलीके नहि भेटल, तऽ एहिके लऽ कऽ अहाँके केहन अथी लागल? आओर एहिमे हमसब अपने सब फेल कतऽ भेलियै, जे मतलब अपन सबके की अथी छलै? हम अहाँके कनिए काल पहिले कहने छलहुँ ने जे कि देखियौ प्रश्रय जरूरी छै जी। तऽ राजनीतिक प्रश्रय बहुत जरूरी छै। जी, बिल्कुल। राजनीतिक प्रश्रय एहि बेर हमरा सबके आगू नहि बढ़ेलक, किएक तऽ एक बेर अप्लाई कऽ देने रहै सरकारके दिससँ, बहुत साल पहिले भेजल गेल रहै। जी जी तऽ ओ सरकार बुझल हम एक बेर तऽ भेजे देने छियै, तऽ आब फेर की भेजे, रिन्यूअल करैके कोनो काजे नहि छै। आ एतऽ से भेलै नहि। एतऽ जे मिनिस्ट्रीमे कल्चरमे जहन ओके मीटिंग भेलै तऽ कहलकै हमरा लोग फाइले नहि आयल अछि। तऽ ई एकटा मिसअंडरस्टैंडिंग भेलै यदि, लेकिन अगला जे है मीटिंग हेतै तऽ मैथिलीके हेबे टा करतै, इहो तय छै। अच्छा, चलू, ई बढ़िआँ लागल इन्फॉर्मेशन सुनि कऽ, ई चीज हमरा सबके नहि छलै बुझल। हँ, इन्फॉर्मेशन नहि छलै, एहिके लऽ कऽ छलै। चलू, एते पता भेल एते आब तऽ खुशी हेतै लोकोके, जानकारी मतलब बहुते लोगोके नहि हेतै, तऽ हुनका सब लग ई बात चलू पहुँचलै कमसँ कम। तऽ ई तऽ जेना छै। जेना एते मतलब मैलोरंग वाकई मे जेना जते कहि रहल छियै, जेना हमसब देखलियै, बहुत बहुत मतलब मंत्रमुग्ध भऽ गेलहुँ देख कऽ, लिटरली मतलब कते खुशी कहू, खास कऽ जनक नन्दिनी। तऽ ई चीज गाँव के लोक मे ई चीज आबि नहि रहल छै, या पता नहि कैला छोड़ि रहल छथिन। मतलब श्रोता जे छै ओ श्रोता तक मतलब एकटा पहुँच होइ छै गेल। ने जे श्रोता एकटा होइ छै जे कोनो भी चीज एलै मैथिलीमे आ ओहिके एक्सेप्ट कऽ लेलकै जे हँ ठीक छै, मतलब ओहिसँ आकर्षित होइ ओहि चीजके जे हिंदी आओर भोजपुरी अपन सबके मैथिली समाजके एकटा आकर्षित केने छै, से मतलब मैथिलीके लऽ कऽ ओ सब नहि कऽ पाबि रहल छथिन। तऽ एहन तऽ एहि पर किछु देखियौ, ओहिमे पहिले कहलहुँ जे किछु दोष हमर, किछु दोष हुनको। हँ हँ ओहिमे हुनकर गलती नहि छै, हम सोसाइटीके गलती नहि कहि सकै छी, ओ गलती छै हमर सभक, जो हिसाब हमर सभक जे कि हम हुनकर टेस्ट की जा रहल छै हम ओकरा रीड नहि कऽ रहल छी। हम अखनो चाहि रहल छी जे हम जे केलियै से तू देख ने जबरदस्ती, हमर ई मेंटलिटी भेल जा रहल छै। हम मैथिली बाजै छी तऽ तू बाज ने मैथिली, हम एना शुद्ध बाजै छी तऽ तू एना शुद्ध बाज ने मैथिली, ई नहि चलतै। जे कि नहि हेबाक चाही। हँ, अहाँके हेबाक ई चाही, स्थिति ई छै, देखियौ कोनो चीज इम्प्लीमेंट करैके लेल ने सबसँ पहिले रिसर्चके जरूरत छै। जी बिल्कुल। अहाँ कोनो गाममे जाकऽ 10 आदमीके पुछलियै जे तोरा की नीक लागै छौ? एकदम नहि, कखनो नहि। नहि पुछलियै। कखनो नहि। अहाँ कोनो प्रोग्राम अरेंज करैसँ पहिले अहाँ ग्राम गाँवके जाके या ओहि परिवेशके आदमीके अहाँ मेंटलिटी ले हायर केलियै या जी नहि। अहाँ नहि केलियै। कखनो नहि। अहाँ कोसीमे बाढ़ि आयल छै, लोक दहा रहल छै, ओतऽ जाके आब अहाँ कहबै जे हम जनक नन्दिनी नाटक देखबै लए एलियै, तू किया नहि एला देखै लए? ओ केना एतै देखै लए? चलबे नहि करतै ओकर ओ स्वाद। ओकर ओकर मेंटलिटी एखन उम्हरमे छै, बाढ़ि आबि गेल छै, दहा रहल छै। अहाँ कहबै जे कि हम तोरा छौ प्रॉब्लम बाढ़िके आ हम तोरा बॉम्बे के चीज देखा रहल छौ, किया देखते? ओकरा मूडे नहि। डिपेंड करै छै। अहाँ 8 साल के बच्चा लग जाके जनक नन्दिनी करबै आ कहबै तू थोपी किया नहि बजै छी, तोहर संस्कार बुड़ि गेलौ, से केना कहबै हम? सम्भव नहि छै चीज। तऽ मुश्किल ई छै ने जे कि हम ओकर मेंटलिटी के रीडे नहि रीडे केलियै। नहि करबै। देखियौ, ऑडियंस के कखनो अंडर एस्टिमेट नहि करियौ। जी यदि अहाँ ऑडियंस के अंडर एस्टिमेट करबै तऽ अहाँके चीज पीछा रहि पीछा जायत, रहि चाहे जायत। कोनो चीज। जी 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 अहाँ मार्केटसँ जुड़ल व्यक्ति छी या कोनो चीजसँ कोनो जुड़ल भी व्यक्ति चीज। छी, जँ अहाँ टारगेट के पहिले रिसर्च नहि करै छियै तऽ अहाँ फ्लॉप छी। जी बिल्कुल। सएह स्थिति एखनो भऽ रहल छै। आब अहाँ कहै छी गाममे भोजपुरी गाना किया बाजि रहल छै? अरे भोजपुरी गाना एहि दुआरे बाजि रहल छै, ओकरा सुलभ छै, अवेलेबल छै, ओ एक बेर बटन दबाबै छै चैनल बदलि जाइ छै, 1 सेकंड के मामला छै। जी जी अहाँ अपना घरमे देखियौ जे अहाँ जेबै घर एंट्री करियौ तऽ बच्चा यदि सोफा पर बैस जाय तऽ ओकर कार्टून चलऽ लगै छै, आ यदि हुनका अहाँके कनिया या भौजी आबि गेली तऽ कार्टून बदलि चेंज भऽ जाइ छै, आ अहाँ एलियै खाना खाय कालमे तऽ कार्टून मने चैनल अपने बदलि जाय, न्यूज चलऽ लागत। ओ सेकंड के मामला चलि रहल छै भाई, एतेक जल्दी बदलि रहल छै एकदम टेस्ट, जी जी सिचुएशन, तऽ ओ हमसब सोचि सोचि नहि रहल सोचि छी। नहि रहल छी जी। जहन हमसब से नहि सोचि रहल छियै तखन अहाँके ऑडियंसके बाध्यता केना हेतै? अहाँ चाहै छी जे रिक्शामे चलनिहार व्यक्ति मैथिली किया नहि बाजै छै, हमरा टेंशन भऽ रहल अइ, बाप रे बाप कतेक आदमीके सुनै छी, हम दरभंगा स्टेशनमे उतरै छी आ सब हिन्दिए बाजैत हिन्दी रहै छै, बाजै। बड़ा मुश्किल छै। अरे रिक्शावलाके गलती छै? जी ओकर गलती नहि छै, गलती तऽ अहाँके अछि। ओ लाख हिन्दी बाजै छै, अहाँ बाजै छै, मैथिलीए बजैत रहियौ ने, 4 बेर 5 बेरके बाद ओहो बुझि जाइ छै रे हमरा सब मैथिलीए मैथिलीमे बाजै बाजै छै, ओकरा अपनापन लागतै ने। सही। जी ओकरा जखन अहाँ डटबै तऽ हिन्दीमे डटबै, अहाँ जी। गौर करबै, हँ ओकरा अहाँ डटबै तऽ हिन्दीमे डटबै, जी आ एना बिल्कुल। चाहबै जे गप करै मैथिलीमे, से केना हैत? हँ, जेना ई चीज कहलियै, जेना अति दिनसँ अहाँ बाहर रहि रहल छियै आओर बहुत अकाल्पनिक लागै छै जे ई चीजके थॉटे केना आयल अहाँके, बहुते लोक छै नहि करऽ वाला, एहि चीजके वीरापन अहीं केला उठेलियै, तऽ मतलब एहि पर जे नहि केओ आओर कऽ सकै। नहि देखियौ, ई बात एलै मोनमे कते बेर, अखनो आबै छै, जखन नाटक भऽ जाइ छै ने तकर बाद टेंशन होइ छै, ओ नाटकके जहन 2-4 दिन होइ छै, किया हम ई काज कऽ रहल छी, हमरा एहिसँ की भेटैवला अछि? जी कतेक सम्बन्धितो कहत जे दोसर करै छै ओहिमे जाउ ने, नीक कपड़ा तपड़ा पहिर कऽ जो, आरामसँ बैसू, आरामसँ देखू, नाच गान देखू, अहाँ VIP बनि कऽ जाउ। अहाँ किया एहिमे कुर्सी उठाबैमे लागल छी, मेकअप करैमे लागल छी, आदमी कहै छै। आ कखनो कखनो ने अपनो मोरल कहैत रहै छै। लेकिन होइ की छै जे होइ छै नहि भाइ, जहन हमहूँ छोड़ि देबै तऽ फेर के करतै? सही बात बुझलियै, से बात छै, किया छोड़ि दियै? अच्छा, केओ हमरा अंडर एस्टिमेट करैए तऽ करैए, हमरा तऽ अपन दिलके सुकून होइए ने, हम एकटा बड़का काज केलहुँ, हम एकटा नीक काज केलहुँ, हमरा मोनमे सेटिस्फैक्शन होइए तऽ हम तैँ करै छियै। ई बात होइ छै, ई बात सौंसे भऽ रहल छै। तऽ ई नहि भेलै जे हमही बीड़ा उठबियै, से नहि। हमरा एहि फील्डमे पहिले मोन लागै छलै, तखन भेल हम खाली भाषेटा बदललियै ने यौ। जी जी जी, काम तऽ वएह छै। काज तऽ वएह छै, थिएटरे छै, इएह लोक नहि बुझलकै आइ तक। अहाँ जखने कहतै मैथिली नाटक करै छी तऽ टाइम पास जेना आबऽ लगबै, कहियो अबै छै, अच्छा मैथिलीए छै ने, कऽ लेबै। हमरा लगमे से नहि छै जी। तोरा तैयारी करैके छै एकदम इंटरनेशनल लेवलके, भले भाषा तू मैथिली राख, तऽ तैँ अहाँके नीक लागि जाइए जे बाप रे सब किछु सिंक्रोनाइज छै, कोनो चीजमे हड़फड़ हड़फड़ नहि छै, सब चीज नीक भऽ रहल छै, लाइटो सहीसँ आबि रहल छै, म्यूजिको सहीसँ जा रहल छै, आर्टिस्टो नीकसँ मूवमेंट कऽ रहल छै, अहाँके नीक लागि रहल छै। ओ एहि दुआरे नीक लागि रहल छै, सब चीज एकदम भऽ स्मूथ भऽ रहल छै। आइ ओहि बीचमे मानि लिअ नाटक भऽ रहल, नाटक केओ आबि कुदि जाय, केओ ढेपा फेक दे, अहाँके नहि नीक लागत, अहाँके ब्रेन खटकत, की भेलै भाइ, हैत नहि जी जी, अहाँके टूटत। तऽ ओ नहि टूटैया, ओ नहि टूटैया किया? कियाकि रिहर्सल रहै छै, ओकर तैयारी तऽ हिसाब डिसिप्लीन रहै छै, तऽ ताहि दुआरे अहाँके नीक लगैया। तऽ सएह मोनमे एलै जे कि भाइ तैयारी करी हम ओहि लेवलसँ। हमरा तऽ रोजी रोटी एक्टिंग, हम अपनो एक्टिंग करिते छी आओर हिन्दीएमे करै छी। अखनो हमर 25 तारीखके राँचीमे हमर शो, हमर सबके भोरके रिहर्सल चलैया ओकर। तऽ काज तऽ हम हिन्दीमे कहि रहल छी, हिन्दी जगतमे कहि रहल छी, लेकिन अपना सेटिस्फैक्शनके लेल मैथिलीमे सेहो करै छी, जे मैथिली आओर मैथिलीमे करैके लेल हमरा कोनो दिक्कत नहि भऽ रहल। केवल आर्थिक कनि सोचऽ पड़ि रहै, बाकी चीज तऽ इजीली अवेलेबल छै जी। सब एक्टर आबै लए तैयार छै, सबके मोन लागै छै जे हम अपना भाषामे करै छी, खुश। प्रेजेंटो करैमे ज्यादा प्रेजेंटो करैमे नीक लागै छै। आओर जे मिथिला समाज छै, मैथिल समाज दिल्लीके छै, ओ हाथ पर उठेने छै जे वाह, हम बहुत बढ़िआँ काज कऽ रहल छी। जकरा जे जे ई मने न्यूट्रल आदमी छै, जकरा दिलमे मिथिला छै, ओकरा बड्ड नीक लागै छै। जकरामे कोनो कैंची हेतै, कैंची हेतै तऽ ओ किछु किछु ताकितो हेतै जे ओहो जेना रामजीके ओहिठामसँ तऽ जे भार एलै तऽ औंकरी टेढ़ रहै, तऽ आब औंकरी टेढ़ रहै तऽ टेढ़ रहै भाइ, ठीक छै अहाँके औंकरी टेढ़ रहै। एहि प्रोसेसमे बहुत टांगो खिंचाइ भेल हैत? हँ, होइ छै, होइ छै, किया नहि हेतै। एखनो बहुत पैघ भेल अछि हमरा, हमरा सङ्गे तऽ बहुत भयङ्कर भेल अछि। तऽ जे के बाद मैलोरंग ठाढ़े छै तऽ बुझू एकटा बड़का बात छै। हमरा सबके भारत सरकारसँ बहुत सपोर्ट भेटै छलै, यानी रेपर्टरीके दर्जा भेटल छलै, 2011मे भेट गेल रहै। तऽ हमरा सबके 17 आदमीके पेमेंट भेटै छलै भारत सरकारसँ मैथिलीमे नाटक, ओ एकटा ग्रांट छलैए, भेटै छलैए। लेकिन किछु लोग ओहिमे टाँग लगा देलखिन जे कि किया भेट रहल छै, नहि भेट रहल छै, उल्टा सीधा लेटर लिखऽ लगलखिन। तऽ हमरा सबके की भेल कि ई कहि देलखिन ई पार्टीके नाटक करै छथि, ई करै छथि, ओ करै छथि, अपने आदमी सब। तऽ हमरा की भेल, ओ ग्रांटे खतम हो गेल। ओ ग्रांट खतम हो गेल, बुझू 12-13 लाख रुपैआके ग्रांट सालाना छलैए। तऽ टीम चलै छलै बढ़िआँ जेना, खूब प्रोग्राम चलै छलैए, खूब आयोजन होइ छलै, खूब बढ़िआँसँ होइ छलै। तऽ ओ हमरा धक्का लागि गेल, ओ जे ग्रांट के, तऽ बुझू जे 5 सालसँ, मने 2023सँ 21सँ तऽ ओ जे भेलै से बहुत ड्रॉबैक। तऽ हमसब बहुत मेंटली डिस्टर्ब रही, भेल रहए छोड़ि दिअ सब चीज। लेकिन संजोग छै हमर घरमे हमर एक कनिआँके सेहो कनि ईगो लगलनि, तऽ कहलखिन जे कि अहाँ छोड़ि केना देबै। लागल हेतनि जे कि हिनका तऽ एहिमे मोन लागै छनि, तऽ चलू कोनो बात नहि छै, जगह पहिले राखैके छै। तऽ पहिले तऽ भेलै जगहे छोड़ऽ पड़त, आब किराया केना देबै, 18,000 किराया लगै छै, किराया केना देबै। तऽ भेलै नहि, मैनेज कयल जेतै, मैनेज कयल जेतै। तऽ मैनेज 2 साल 3 साल तक केलियै। तऽ आब लेकिन धीरे धीरे फेरसँ ठाढ़, धीरे धीरे सब चीज ठीक भऽ रहल छै। तऽ ड्रॉबैक तऽ आबिते छै जीवनमे, अहाँ की कऽ सकै छी। जेना अपना सबके आब तऽ मतलब पहिले तऽ होइ छलै गाँवो घरमे नाटक वगैरह होइ छलै, स्कूलमे सेहो स्कूलके लेवल पर होइ छलैए, कला वला जे एकटा परीक्षा होइ छलैए, तऽ आब ओहो चीज अपना सबके एम्हर बन्द भऽ गेल छै। तऽ अपना मतलब अपन सरकारसँ एहन कोनो एहन अहाँके अथी अछि जे हुनकर एहन चीज चलै, कोनो एहन स्कीम चलै जाहिके थ्रू मतलब अपन सबके बच्चाके या फिर अपन सबके समाजके जे भी केओ एहन इच्छुक छथिन हुनका सबके किछु सपोर्ट भेटे या किछु एकटा अथी आइडिया भेटे जे हँ ई चीज कऽ सकै छी अहाँ? देखू, अहाँ जे समाचार दऽ रहल छी ने, बहुत पुरान छै, आब शुरू भऽ गेल छै। आब बिहार सरकार सेहो हर स्कूलमे कला डालि देलकै, बल्कि तीसरा क्लाससँ आर्ट के डालि देलकै, सब्जेक्ट चलऽ लगलै। अच्छा, ओ चलऽ लगलै। हमरे एकटा मित्र, ओकर पूरा बिहार लेवलके, जितेंद्र दोस्त नाम छै, ओ पूरा बिहार लेवलके एडुकेशन देख रहल अछि कलावला, ओकरे नौकरी भेलैए ओकरो। तऽ ओ देख रहल छै। दोसर एकटा बात जे बी एड कॉलेज जते छै सौंसे थिएटर दऽ देने छै। अच्छा। सौंसे थिएटरके बहाली भऽ गेल छै, प्रोफेसर ओहिमे काज करै छथिन थिएटरके, तऽ थिएटर ओकर मेन सब्जेक्ट एकटा भऽ गेल छै। तऽ बी एडमे से थिएटर चलि रहल छै। नई शिक्षा नीति जे एलैए ताहिमे सेहो थिएटर मेन सब्जेक्टके रूपमे आबि गेल छै, तऽ सेहो एलैए। आओर दोसर बात एकटा ई छै जेकि थिएटरके लेल जे आओर विधा छै तऽ ओहिके शिक्षाके लेल आब कनि नेसेसरी कऽ देलकै, जेकि आब अहाँके छै। हँ, जँ कनि अहाँ कॉन्सियस रहू तऽ अहाँके बच्चाके 6 सालसँ स्कॉलरशिप भारत सरकार दै छै एहि फील्डमे। अच्छा, मतलब नाट्य कलामे? कोनो कलामे, तभी नाटक कला सेहो छै। तऽ 6 सालसँ यदि अहाँ कॉन्सियस छी तऽ एकटा CCRT संस्थान छै, ओ संस्थान 6 सालसँ लऽ कऽ 17 साल तक बच्चाके स्कॉलरशिप दै छै, जाहिमे कोनो भाषाके बैरियर नहि, भाषाके बैरियर नहि छै। नटुआ नाच अहाँके बच्चा करऽ चाहैया, शहनाई बजाबऽ चाहैया, रसन चौकी बजबऽ चाहैया, जे चीज करऽ चाहैया ओहिमे ओकरामे कनियो कला छै, ओ सीखऽ चाहै छै तऽ ओकरा स्कॉलरशिप दै छै। ओहिके लेल अहाँके कनि कॉन्सियस रहऽ पड़त जे CCRT के निकललै, फॉर्म भरियै, अहाँके भेटत। ओहिसँ पैघ आउ तऽ 18 सालसँ लऽ कऽ 25 साल तक स्कॉलरशिप छै भारत सरकारके। ओ हमरा टीमके 90% बच्चाके भेटल छनि स्कॉलरशिप। ओ 5000 रुपआ महीना दै छै स्कॉलरशिप। तब अहाँ ओहिमे अहाँ जा सकै छी, यदि अहाँमे कनियो गुण अइ तऽ अहाँ ओ लऽ सकै छी। ओहिके बाद 25 सालसँ लऽ कऽ 40 साल तक जूनियर फेलोशिप जे JRF college भेटल, तऽ ओ JRF भेटै छै, ओ अहाँ लऽ सकै छी, अप्लाई कऽ सकै छी, अहाँ जा सकै छी। ओहिके बाद 40 सालसँ लऽ कऽ ओहिसँ ऊपर जते तक जाउ, 60 तक जाउ तऽ 60 तक सीनियर फेलोशिप SRF भेटै छै, सीनियर रिसर्च फेलोशिप भेटै छै, ओ बढ़िआँ पेमेंट भेटै छै। ओहिसँ ऊपर जाउ तऽ एकटा टैगोर फेलोशिप भारत सरकारके भेटै छै। आ ई संख्या कम नहि छै, बहुत संख्या छै। तऽ टैगोर फेलोशिप भेटै छै, 80,000 रुपया महीना भेटै छै, HRA भेटै छै, रहनाइ खेनाइ सब चीज फ्री भेटै छै। तऽ अहाँके चैनलमे जब जेबै ने तऽ तखन अहाँके सब चीज भेटत, आ जब चैनलमे अहाँ नहि जेबै तऽ अहाँके किछु नहि भेटत। बेसिकली शुरुआतीमे तऽ कनि अथी दिक्कत तऽ होइते छै, आओर अपन ग्रामीण स्तर पर जे आइडिया एखन नहि छै, पते नहि छै ने, केओ नहि ओहन एखन निकललखिन हेँ ओहि टाइपके, आ जे निकललो छथिन हुनका बारेमे पते नहि छै, कैलाकि ओ गाँव छोड़ि देने छथिन, ओ कतहु कऽ रहल छथिन तऽ बाहरे कऽ रहल छथिन जे किछु लोग छथिन, आओर गाँव घरमे तऽ कहिए नहि रहल छै केओ। देखियौ, अहाँ जे कहलियै ने जे सीधे एहिमे केना जेतै, हम अहाँके हमरा हमर रास्ता दोसर। जी जी। हमर कहबै जे नहि, अहाँ कैरियर अपन जे कैरियर मेन कैरियर स्ट्रीम छै ताहिमे अहाँ बनाउ बनाउ जी, आर्ट अहाँ साइडमे राखू जी, लेकिन आर्ट राखू राखू, किछु तऽ जरूर राखू। जँ एकटा IAS officer यदि नाटक कर लए जेतै जी से एकटा जनरल आदमी नाटक अंतर हेतै जी, बिल्कुल, ओकर जे लेगेसी छै से ओकरा संगे जेतै जी जी, तऽ एकर विस्तार आओर हेतै। तऽ ताहि दुआरे जरूरी छै जे अहाँ इंजीनियर छी, अहाँ डॉक्टर छी, अहाँ बनू जी जी, कियाकि अहू फील्डमे तऽ आब पढ़ाइ आबि गेल छै ने। तऽ पढ़ाइ माने भेलै ब्रेन तेज जी, ब्रेन जाबे तऽ अहाँके तेज नहि हैत तऽ अहाँ ओहू फील्डमे पाछू रहि जायब। अहाँ 10टा नाटके कऽ की कऽ लेबै देशके? जी, अहाँ कहबै जे अहाँ सब दिन नाटक करू, मानि लिअ हम सब दिन नाटक करी, हमरा की भऽ जायत? हमरा किछु नहि हैत। लेकिन नहि हेतै ओहिसँ किछु, ओहिसँ किछु नहि हेतै। अहाँके तऽ जे मूलभूत आवश्यक आवश्यकता है से तऽ उपार्जन करहे पड़त, जीवन चलाबऽ के लेल जरूरी छै। अहाँ नाटकोमे यदि नाटकेमे अहाँ ग्रेजुएशन करू नाटक विषयसँ जी, जेना अहाँ साइंससँ करै छी, अहाँ ओहिके बाद मास्टर करू नाटक विषयसँ, तकर बाद अहाँ MPhil करू, तकर बाद PhD करू, अहाँ DLitt करू, तऽ तखन अहाँ कतहु लेक्चरर बनि जाउ, कतहु प्रोफेसर बनि जाउ, तऽ अहाँके कैरियर बनल ने। अहाँ सीधे नाटक करैत रहबै, सीधे गीत गबै छी, हम हर मंच पर गीत गाबि लै छी, ताहिसँ अहाँके कैरियर नहि बनत। जी। तऽ जरूरी छै जे एकरा मेन कैरियर मेन स्ट्रीमके रूपमे अपनाबैके जी, आ से जे अपनेतै तकरा नहि ओतऽ दिक्कत छै, नहि गार्जियन दिक्कत करतै, केओ नहि दिक्कत, कतौ दिक्कत नहि, ओकरा दिक्कत नहि। तऽ ई छै, ओ लाइने गड़बड़ा जाइ छै, कहै छै तू पढ़बो कर आ इहो कर, ओ नहि हेतै। अहाँ मेन स्ट्रीममे ओकरा लियौ ने, अहाँ अध्ययनके रूपमे एहि कोनो कलाके अध्ययनके रूपमे लियौ ने, जी जी, अहाँ आगू बढ़ि जायब। अहाँ अध्ययनके रूपमे नहि लेबै, अहाँ खेल खिलौना जेना लेबै तऽ नहि हेतै। जेना अहाँ क्रिकेटे करै छी तऽ अहाँ एकेडमी ज्वाइन करै छियै ने, एकेडमीमे जाके सीखै छियै ने, तखन ने आगू होइ छियै। तऽ ओकर टेक्निक छै, हर चीज आब टेक्निक पर चलि आयल छै, थिएटरो टेक्निक भऽ गेल छै। तऽ टेक्निकके ज्ञान जाबे तऽ अहाँके नहि हैत तऽ अहाँ पिछड़ैत चलि जायब। ताहि दुआरे अहू विधाके ज्ञानके आवश्यकता छै, जेकि ओकरा शिक्षणसँ जोड़ल जाय। देखिए, अपना सबके एम्हर एज अ करियर लोक एकरा देखते नहि छथिन, वएह वाला बात अहाँ कहने छी जे केओ बतायल नहि गेल छै ओहि हिसाबसँ। आब तऽ देखऽ पड़तै ने, मजबूरी आबि गेल छै ने, जरूरी छै, आब तऽ जरूरी भऽ गेलै। देखियौ देखल, देखियौ हम एकटा बात आओर कहै छी, देखल किया नहि जेतै? देखियौ, बिहारमे सबसँ पहिले मास्टर रंगमंचमे मास्टर मिथिला यूनिवर्सिटीमे रहै। अच्छा। आब आब लोकके नहि पता छै तऽ हम की करबै, लेकिन ओतऽ पास आउट तऽ भेलै लोकसब जी। मुकेश सहनी जे अखन बड़का नेता अछि जी, चिन्है छियै ने, नाम सुनने हेबै? जी, जी। जे हिनका संगे रहै छथि, तेजस्वी संगे। तेजस्वी संगे, हँ, हँ। ओ बड मने देशके स्थापित सेट डिजाइनर छलैया। अच्छा। बॉम्बे में भयंकर कोनो फिल्म बनै छै सेट बनाबैके मालिक वएह छलै। आ ओ दरभंगासँ सेट डिजाइनर पास आउट छै, एम ए एल एम एन यू सँ, मास्टर थिएटरमे। आ जेकरा हमसब एल एन यू के एते पीछा कऽ के देखै छियै, देखै छियै ओतुका स्टूडेंट एते ओतऽ छै। तऽ आब अहाँ की कहबै, आब नहि छलै से बात तऽ नहि छै, मतलब प्रचार ओहि हिसाब से नहि। हँ, आब एखन नित्यानंद गोकुल ओतऽसँ पास आउट छलखिन हेँ, एम ए केने छथि एल एम एन यू सँ, आ ओ सॉन्ग एंड डबा डिवीजनके डिविजनल डायरेक्टरसँ रिटायर भेलखिन थिएटरसँ। जी सही, तऽ बहुत बड़का मतलब तऽ ओ सब्जेक्ट नहि छै से बात तऽ नहि छै, छै लेकिन हिसाब से लोक ओकरा देखै नहि, लोक देखलकै नहि, लोक लैके कोशिश नहि केलकै, या जे लेलकै से अपन बढ़ि गेलै, या जे बढ़ि गेलै से आबि कऽ फेर अपना समाजके बदलकै, नहि नहि तू इहो कर इहो कर इहो कर, बतेबाको चाही। इएह बात ओत्ती गैप इएह आबि गेलै। जे आगाँ निकलि गेलखिन से कहीं ने कहीं हुनका इंट्रोड्यूस करबाक चाही, करबाक चाही जे बौआ इहो चीज छै। हँ, जे अपन ओ निशान बनेलखिन है, एकटा एग्जाम्पल सेट केलखिन है, हुनकर आइडिया पता चले जे हँ हम ई केलियै तहने ई चीज भेलै। अहाँ एकेडमिक्से से आगाँ नहि बढ़ि सकै छी, अहाँ दोसरो फील्ड चुनि कऽ आगाँ बढ़ि सकै छी। देखियौ ई बात हम कहि रहल छी, हम तऽ पहिले मानलहुँ जे किछु हमरो दोस्त के झूठ बेसी जे आदमी आगू बढ़ि जाइ छै, इहो एकटा पता नहि की विडम्बना छै मिथिला के लोकके, जे आदमी निकलि जाइ छै ने फेर उम्हर जाके लोकके किछु नहि कहै छै, हुनका अपन माय बाबू काका काकी के अलावा आओर कतहु मतलबे नहि रहै, मतलबे नहि रहै सोसाइटी से, तै दिक्कत छै हर फील्ड में। मतलब इएह चीज के आब एहि चर्चा के खत्म में ई चीज जानऽ चाहै छी जे मतलब जेना एते दिन से अहाँ छियै बाहर, तऽ अपन सबके जे बदलैत समाज के कई हिसाब से देखै छियै? और देखियौ बदलाव तऽ जीवन के नियम छै, बदलाव हेबे करतै, आ इहो मानि लिअ जे बदलाव नीके लए होइ छै। हँ, जरूरी छै, जरूरी नीके बदलाव भऽ रहल छै, कोनो बेजाय बदलाव नहि भऽ रहल छै। हमर युवा पीढ़ी जतेक अहाँ मानि लिअ देशके विदेशमे सौंसे फैल रहल छथि, ओ समृद्धि मिथिलेके छै। हँ, एकेटा छै जे ओ सब वापसो जाइत अबैत, लेकिन एकटा बात हम आओर देखलियै जे कि आब जे युवा पीढ़ी छै ओकरा गामसँ लगावो बेसी भऽ गेलै, भऽ रहल छै, तऽ इहो पैघ बात छै। तऽ एकरा अहाँ पॉजिटिव साइन लियौ जे कि ई बढ़ि नीक भऽ रहल छै। हमरा तऽ इहो एहिबेर देखलियै जे कि मने हम किछु दिन पहिले गामके एरियामे गेलहुँ, बहुत रास घुमलहुँ, तऽ हम इहो देखलियै जे बहुत रास एहन व्यक्ति जे बाहर बहुत समृद्ध छलथि हेँ, ओ आबि कऽ आब फार्म हाउस टाइपके अपन घर तर बना कऽ, जेना जे बाहर देख देख गेलथि हेँ से फार्म हाउस टाइपके बना बना कऽ नीक नीक मैनेजमेंट कऽ कऽ मने एकटा ओतहि सब किछु एस्टेब्लिश कऽ कऽ एकटा आकर्षक आकर्षण अपना चीजके प्रति पैदा करैमे एकटा हुनका हुनकामे गुण एलनि। जी जी, तऽ इहो बड़का बात छै। तऽ एनाहिए विस्तार हेतै, हर जगह एहिना विस्तार होइ। मिथिला के एहि हिसाब से बदलैत समाज, बदलैत समाज के अहाँके स्वीकारऽ पड़त, हर चीज बदललै ने। अहाँ धोती मे छलै, जींस मे किया छियै? अहाँ अपन बदलाव के नहि। अच्छा मुश्किल छै, आइ कतेक आदमी कानैत रहत, बाप रे बाप गाम से तऽ रसन चौकी उजड़ि गेलै, केओ बजेबे नहि करे। अरे बात, अहाँके धिया पुता लंदन में पढ़े आ रसन चौकी वाला रसन चौकी बजबैत रहे, ओकरा मोन नहि छै जे हमरो बच्चा लंदन में जाय। मतलब तऽ ई छै जे अहाँ अपना बच्चा के रसन चौकी सिखबियौ। ई कला छै, ई कोनो जाति विशेष के चीज नहि छै, ई कला छै, तू सीख। भेदभाव नहि हेबाक, गलती तऽ अहाँ में अछि, लेकिन अहाँ 90% आदमी के देखो, 50 से ऊपर के आदमी के सुनि लियौ, कहता बाप रे आब तऽ घर अंगना में नीपे वाला केओ भेटबे नहि करै छै। जे कि केओ कऽ सकैया, जरूरी थोड़े छै जे पानि फानि करतै, किया करतै? ओकरा मोन नहि छै जे हमरो बच्चा पढ़ि लिख लिया, किया हम ही काज करी। जी जी। आ ई यदि ओकरा मोन में छै तऽ ई खराब किया छै? ई तऽ नीक बात छै, नीक बात छै। अहाँ जमींदार छियै तऽ अहाँके बच्चा जेएनयू में पढ़ै, आ ओ जे खेत करै छलै अहाँके बटाइ करै छलै, ओकरा मोन नहि छै हमर बच्चा कम से कम मधुबनियो जाय दरभंगा जाके पढ़ि लिअ। सबके हक छै, हक छै ने। आ ओ आगू बढ़ि रहल छै तऽ अहाँके तामस उठि रहल अछि जो आब तऽ गाम में नोक जोन भेटे नहि। अरे ई तऽ नीक बात छै, जोन नहि भेटै अहाँके गाम में, आगाँ बढ़ि रहल ई तऽ मजबूती आबि रहल अहाँके गाम में। अहाँ ट्रैक्टर खरीदू, अहाँ अपने बैसू। हमरा तऽ भाइ साहब हम अहाँके की बताउ, हमरा 10 क्लास में पढ़ैत रही तखन हम एकटा उपन्यास पढ़ने रही, परती परी कथा, फणीश्वर नाथ रेणु के उपन्यास, मिथिला के जीवन पर में छै पूरा। ओहिमे एकटा कैरेक्टर छलै जितेंद्र सिंह, जितेंद्र झा या जितेंद्र सिंह, ओ एक बड़ी नीक कैरेक्टर बनेने छथिन आदमीके, मतलब कि हुनका जे बात विचार देने छै, ओ सूट बूट पहिर के गाम एलथि है, एकदम हैट लगेने छथि और ट्रैक्टर पर बैस कऽ अपने से पूरा खेती करै छै, ओ हमरा दिमागमे ओहियासँ बसल छै, बैस गेलै। चला रहल छै और ओहन स्मार्ट आदमी छै जकरा जे अंग्रेजीमे बात कऽ रहल छै, डीएम टीएम ओकरा नीचाँमे छै, लेकिन ओ पूरा एकदम मिथिलाके कल्चरमे छै आओर कखनो जाकऽ पोखरिमे नहाइ छै, कखनो किछु करै छै। ओ जे एकटा फैसिनेटिंग छै, ओ किया नहि हेतै? जी जी। ओ हर आदमीमे हेबाक चाही। जे कि अपना एम्हर के लोक सब छोड़ि दै छथिन, छोड़ि दै छथिन। तऽ ताहि दुआरे ई जे बदलाव आबि रहल छै, बहुत नीक बदलाव छै, आओर एहिना बदलाव हेबाक छै। जी जी। तऽ इएह ने जे बदलैत समाज के साथ एक्सेप्ट केनाइ जरूरी छै। एक्सेप्टेंस लेवल रहक चाही, आओर एक्सेप्टेंस के पॉजिटिव में लियौ। ई जे ककरो जे केओ जे आइ नीक कपड़ा पहिर, काल्हि तक गरीब रहै, जी। फाटल कपड़ा पहिरे, आइ ओ शर्ट पहिर गेलै, तऽ ओकरा जे अहाँ कहबै की रे, आब तऽ औकात बढ़ि गेलौ की शर्ट पहिरै छै? जी जी। बाप तऽ हमरा सामने गंजी पहिरैत रहू। ई गलत। आब ई जे अहाँ कहबै ई गलत। तऽ ई अहाँ ई गलत। ई अहाँ प्रमोट कऽ रहल छियै कि ओकरा मोनमे आओर जी। द्वेष पैदा कऽ रहल जी छियै? जी। जे कि गलत छै। अपना समाज में अखनो तक एक्सेप्ट करऽ लेल केओ तैयार नहि छै। नहि तैयार छै ने, तऽ गलती तऽ हुनकामे छै ने, जी। ओहि व्यक्तिमे छै ने। इएह नहि तऽ मतलब जे छै जे एहि तरह से जे कि इंसान बात करै छथिन, अहाँ सब एहन समृद्ध लोग, तऽ सही में कहीं ने कहीं एकटा पॉजिटिव नहि मैसेज जाइ छै अपना समाज के। हम एकटा चीज मैथिली मैथिली फिल्मके लेल सेहो पूछऽ चाहब जे मतलब मैथिली फिल्म किछु किछु बनै छै, बढ़िआँ बनै छै, आओर ओहि क्वांटिटीमे नहि बनि पाबि रहल छै जे लोकसब ओहिके आदत लायक आबै, आदत लागै, हँ। आओर जे बनितो छै ओ लोकसब तक इजीली पहुँचै नहि छै, तऽ एहिके बारेमे किछु अगर कहबै? देखियौ, एहि मामलामे हमरा कनि हँसी लागि जाइए। जी। हम अहाँ कतऽ पहुँचल छियै बाँकी दुनियामे सिनेमा लाइनमे? कतौ नहि, जीरो लगभग। नहि नहि, मैथिली छोड़ि दियौ। जी। मैथिलीके अलावा हमसब कतऽ डिजिटल पर पहुँच गेल छियै? हँ। डिजिटल मोबाइल पर देखै छियै, हँ, पीवीआर मे PVR देखै छियै, या कतौ तेहन ठाम देख रहल छियै। यानी सिनेमाके जे कॉन्सेप्ट छलै ऑडिटोरियम हॉलमे जाकऽ देखैवला, ओ कॉन्सेप्ट खतम भऽ गेल। भस्म भऽ गेल। खतम भऽ गेल। आब हम सिनेमा बनेनाइ शुरू केलियै जी। जखन सौंसे दुनियासँ खतम भऽ गेल। खतम भऽ गेल। समय तऽ लगतै एकरा आगाँ। नहि नहि, आगाँ की भाय, अहाँ मूर्ख छी। अच्छा। मूर्ख एहि मामलामे छी जे अहाँ चाहै छी जे हम एकटा सिनेमा बना हॉलमे चलै। चलै। ई केना हेतै भाय? हॉल तऽ हॉले छैहे नहि नहि छै आब ने। जी जी। अहाँके सम डिजिटल कर भले ही नींद अहाँके अखन दिनमे अहाँके यदि 2 बजे नींद टूटल जी। तऽ अहाँ ओकरा 6 बजे मानबै? भोर तऽ तखने भेलै हमरा लेल, 2 बजे। लेकिन 2 बाजि गेल ने। जी। हँ, हँ, ई कहै छी। अहाँके जीवनमे 2 बाजि गेल ने। आब अहाँ जे दिनके प्लान करबै से 2 बजेके बादके करबै ने कि 6 बजेके प्लान करबै? नहि नहि, 2 बजे। तऽ संसारमे यदि 2 बाजि गेल छै अखन 2 बजे के आ हम 6 बजेके हिसाबसँ उठि रहल छियै, आब हम शूट करबै सिनेमा, तहन हॉलमे लऽ जेबै, मिथिला टाकीज, शंकर टाकीज, जे जवाहर टाकीज ताकबै, तहन ओहिमे चलेबै, तखन लोक देखतै। नहि देखतै तऽ गरिएबै, रो लोके नहि देखै लए आबै छै। अरे मूर्ख। सपोर्ट नहि कऽ रहल। भाय, दिनके 2 बाजि गेल छै। डिजिटल हो आब। तू 2 बजे वाला चीज लऽ कऽ अभी ने तऽ लोक अपने मने आबि जेतौ ने। जी हँ। जी। तू अखनो गंगा कातमे सिन्दूरदान करै छी, पोखरिमे जाकऽ हर सब सिनेमामे हर बहैत देखायत। भाय, मिथिलाके लड़का जे छै से अखन मॉलमे मटरगश्ती करै छै। आँय, ओ देखल। ओ पार्टीमे पबमे बैसल छै। जी। मिथिलाके लड़का बैसल छै कि नहि बैसल जी, छै? एकदम बैसल छै ने यौ? जी। आँय, पबमे बैसल छै केओ, जी। कतहु डिजिटल डांस कऽ रहल छै केओ, किछु कऽ रहल छै, किछु कऽ रहल छै अपना लेवलके, आ तू ओकरा कहै छी चल खेतमे देखी, हैया खेत हर जोति रहल छै। जते काल हर आब ओतऽ तक जेतै तते काल ओ शूट करतै। जी। आब भाय साहेब, अहाँ आब हर एतऽसँ ओतऽ तक गेलियै, एते काल अहाँ देखैत हो, साला भोर भऽ जेतै। मुश्किल छै जे हम समयके संगे नहि चलि चलि रहल रहल छी। छी, सिनेमो अखने जे किछु सिनेमा बनलै बनलैए, जे सिनेमा नीक बनलैए ओ हॉलके इंतजार नहि केलकैए। बहुत आगाँ चलि गेलै। बहुत आगू छै मैथिलीमे। जी। मैथिलीमे अखने समानान्तर बनेलथि है नीरज जी, बड़ी जबरदस्त सिनेमा छै, खूब नीक सिनेमा छै। हुनका नहि मोन छै जे हमर हॉलमे चला 50 आदमी देखै। अखने एहिसँ पहिले एकटा हम सिनेमा लोटस ब्लूम देखने रही। अखने एहिसँ पहिले एकटा सिनेमा देखने छलहुँ हेँ, ई हॉल्टवला, जैक्सन। जैक्सन हॉल्ट। ओ सब नहि कहलकै सिनेमा हमर हॉलेमे चलए। अखने विकास झा काज कऽ रहल छथि, माने नून रोटी वगैरह सब जे बनेलै। जी जी। तऽ अखन आब मामला आबि गेल छै अथी वाला, डिजिटल वाला, डिजिटल वाला, YouTube, YouTube वाला, हॉट स्टार वाला। तऽ अहाँ ओतऽ आबियौ ओतऽ, ने। जी। हम हॉट स्टारमे जहन सिनेमा ताकबै, हम मारबै मैथिली। जी। एकोटा नहि। हमरा ओहिमे 20टा मैथिली देखेतै तखन हम ओहिमे एकटा तखन, जी। देखबै। छैहे। अहाँ तू दए नहि रहल छै। तू कहै छै नहि, आब अहाँ मधुबनीसँ टिकट, दिल्लीसँ टिकट कटा कऽ दरभंगामे सिनेमा लागल छै, ओतऽ आबि कऽ देखियौ, नहि तऽ अहाँ मूर्ख छी, अहाँ मैथिल जी। प्रेमी नहि छी। नहि, अहाँ हमरा सम्भव से नहि छै, कहबै? सम्भव नहि ई छै। सम्भव छै? आ नहि। दिल्लीमे, दिल्लीमे हम रहै छी, ईस्ट दिल्लीमे। ईस्ट दिल्ली। आब अहाँ गुड़गाँवमे लगा देबै सिनेमा तऽ हमरा बुझेतै गेल जाए देखै लए? तऽ समय के साथ फ्लेक्सिबिलिटी दियौ अपना। दियौ ने, अहाँ समयके संगे चलियौ ने। जी जी। भले ही अहाँ आइ शुरू केलियै, कोनो दिक्कत नहि छै, आइ अहाँ शुरू केलियै, लेकिन आइके पूरा टेक्नोलॉजीके संगे शुरू करियौ ने। अहाँ शुरू केलियै आइ जी। आ उठलियै 2 बजे आ चाहै छै जे भोर आब 6 बजेसँ लोक काम जाए। तऽ करै छै लेकिन सोच वएह पुराने। सोच वएह छै। अच्छा, आ जे चीज हेबाक चाही सिनेमामे से चीज नहि छै, कंटेंट नहि छै। कंटेंटोमे की कर, जँ कंटेंट भेट गेलै तऽ ओकरा एक्टर सबके हमरा फोन अबैया, 50टा फोन आयत महीनामे। केहन फोन आयत कहू? कैमरा पर छी, अहाँ एडिट नहि करब, हम एकदम जी, कठिन जी। बात कहै छी। हमरा फोन आयत कि प्रकाश भाई अहाँ तऽ बड़ा रंग नाटक रंगकर्मी सबके बीचमे रहै छी, एक दूटा अभिनेत्री अइ की, हम जी। एकटा सिनेमा बना रहल छी। तऽ हम कहलियै की बात भाई, अभिनेत्री की? तऽ नहि एक्ट, हम कहलियै एक्टर लड़का नहि, लड़का सबके तऽ हम ताकि लेने छी, हम लड़की सप्लायर छी की? हर 50-50टा फोन आयत महीनामे, देखिए एक दूटा लड़की तऽ दिअ ने, हमरा लड़की नहि भेटल अइ। तऽ लड़का तोरा भेट गेलौ? हँ, तू चिन्है छी ने? हम एकोटा थिएटरके लड़काके कास्ट नहि करत। अपने लोग के जे जे अभिनय जकरामे आबै छै तकरा कास्टिंग नहि करबी। जी। तू तू ककरो उठा लेबै, तोरा बड पाइ छौ, चल चल, तू हीरो बना देबौ ले। आ हुनका लड़की चाही खाली, खाली कियाकि थिएटर। लड़की तऽ भेटतै नहि ने। जी जी। तऽ ओ लड़की चाही थिएटरसँ, सिनेमा इम्हरसँ उम्हरसँ, ताहि लए ओ सब सब संस्थावलाके फोन करत, एकटा लड़की हमरा दिअ जेकि हम जे कि जेकि हम ओकरा हीरोइन बनेबै। लड़का हुनकर भाय छै, भतीजा छै, कक्का छै, फल्लाँ छै, ढिमकाना छै, या जे भी छै। तो की हेतै भाई, किया एते लोक देखे? हँ, जखन व्यवस्था करै छै तऽ सबके फेर व्यवस्था सबके व्यवस्था करियौ ने। हँ, से नहि छै, से सेंस बहुत कम छै। आइ जकरामे छै से नीक करै छै। अखने जंक्शन हॉल्टमे देखियौ, तीनू तीनेटा लड़के छै, सबटा तीनू लड़के छै ओहिमे। ओहोमे तऽ दुर्गेश जी छथिन, दुर्गेश जी तऽ वएह ओ दुर्गेश छथि ने ओहिमे, दुर्गेश छथि, राम बहादुर रेणु छथि आ ई निश्चल अछि। निश्चल छथि। ओहि दिन आयल रहथि निश्चल। हँ, जी, हँ, जी। मिलल रही हुनको। तऽ आब सब एक्टर छै ने यौ, जी। तऽ ओ चीजके लऽ कऽ बढ़तै ने। आ ओहि जगह पर तीनटा नॉर्मल आदमीके अहाँ काज कऽ देबै तऽ कऽ पैबतै? सम्भवे नहि छै। नहि छै ने सम्भव। सम्भव नहि। तऽ मुश्किल से छै भाइ साहब, मुश्किल छै जे कि अच्छा, तेसर बड़का बात ई छै जे मानि लिअ हम नाटक डायरेक्ट करै छी, तऽ हमरा जहन अपने नाटक पर हमरे पकड़ नहि रहतै तऽ हमर एक्टरके केना पकड़ बनतै? जी। तऽ पहिले तऽ हमरा पकड़ रहबाक चाही ने। एगो बढ़िआँ एकदम हेबाक ओ चाही। डायरेक्टर, बेसी डायरेक्टर तेहन से आब की बताउ अहाँके, अपने नहि पढ़ल लिखल छै। बस पैसा जे के जे वीडियोग्राफी अथीमे की कहै छै, बियाह दानमे फलानमे कहै छै, ओहो आब डायरेक्टर छै, तऽ केना हेतै? जे डायरेक्टर आँखिगर छै, जेना नितिन चंद्रा छै, जेना विकास जी छै, जेना आओर आओर बहुत बहुत किछु छै, बहुत बहुत पढ़ल लिखल डायरेक्टर, जेना अखने कहलहुँ हेँ जेकि लोटस ब्लूमके डायरेक्टर छथि शर्मा जी, जेना आओर भी जे भी जी जी समानान्तरके डायरेक्टर छथि, तऽ ई सब पढ़ि लिख कऽ एलैए। हुनकर ई सब ना- एक्चुअल कला छै। एक्चुअल कला छै आओर कलाके सबटा चीज पता छै, छै कतऽ की हेबाक पढ़ल छै। लिखल छै, बुझै छै जी। जे हमरा एहि कैरेक्टर केना अपन चीज पर पकड़ छै, तखन उतरै छै, आर्टिस्ट लै छै, तहन जाकऽ प्रोडक्ट तखन प्रोडक्ट बनै छै। तखन अहाँके, तखन अहाँ मोबाइल पर ओ सर्च सर्च मारबै, जी। ताकबै जे ई हमरा देखक चाही। तऽ ई बेगरता जाबे तऽ ऑडियंसके नहि हेतै जे ई हमरा देखक चाही, तऽ किया देखतै? चीज नहि बढ़तै आगाँ, आ चीजो नहि बढ़तै आगाँ। नहि बढ़तै आगाँ। अहाँ उल्टामे जा रहल छियै। हम बना लेलियौ कि कम पैबा तू देख देख देखबै किया ने? जबरदस्ती देख। जबरदस्ती देख। हम यदि अहाँके कहि दियै भाइ, हॉलमे अहाँ आबि गेलियै जनक नन्दिनी देखै लए, आ बाहरसँ ताला मारि दैतियै, कहितियै हम जे करबौ से तोरा देखैके छौ, तऽ अहाँ देखतियै? अहाँके आधा टेंशन हेतै, साला हमरा बन्द कऽ देने अछि। देखियौ, अपना समाजमे होइ छै एखन एहन छै जबरदस्ती ने? लोक कराबै छै। लेकिन लेकिन यदि अहाँके अरे नीक लागत तऽ अहाँ अपने मने नहि जेबै, जी। अहाँ बगलवलाके मारबै, चुप कनि देखी ने कनि की भऽ रहल छै। ओ क्यूरोसिटी अहाँ बनेबै ने ई चीजमे। जी जी। ओ क्यूरोसिटीके अभाव भऽ रहल छै, तऽ ताहि सिनेमाके हाल जे अछि एखन से छै। पीछा भऽ रहल। लेकिन लेकिन नीक नीक आदमी आबि रहल छै, आ नीक नीक, बल्कि हमरा जे सिनेमासँ जुड़ल व्यक्ति नहि छै से सब आबि रहल छै। हम्म, हम्म। आ कंटेंट नीक नीक लऽ कऽ आबि रहल छै, लोक देख रहल छै, लोक जी। निकालि निकालि कऽ अपन मोबाइलमे ताकि मोबाइल। ताकि कऽ देख रहल छै जे गुण छै तऽ जी जी। नीक छै तऽ नहि तऽ अहाँके पहिले कहलहुँ, एकटा बटन देबै तऽ चैनल छै ने बजतै। जी। दुनिया तऽ एते फास्ट चलि रहल फास्ट छै। भऽ रहल छै। आब हम मैथिली छै तैं बैस कऽ देखू, ई स्थिति बहुत कम छै। जी, ई तऽ छै। ई किया रहतै? इमोशन से लोक उठि कऽ बढ़िया चीज देख हँ। रहल छै। तऽ अहाँ देबो तऽ करबै बढ़िआँ चीज। बिल्कुल। जे बिल्कुल, उएह के छलै। अहाँ मोबाइल छै हाथमे आ मोबाइलके अहाँके सिनेमामे चर्चे नहि रहत, मानि तऽ लिअ कहाँ से देखबै? अहाँ केना देखबै? नहि देखबै ने। इएह छलै जे हमरा सबके जे छलै मेन छलै चर्चा करऽ के इएह जे अहाँ जे कऽ रहल छी ओ गाम तक पहुँचे। चलू, पहुँचाउ अहाँ सब, नीक बात छै। आब चर्चा हमरो के कनि समापन हँ, देखियौ हमरा जी, जी, बाकी बहुत क्वेश्चन- बहुत आभार और धन्यवाद। प्रश्न के तऽ अथाहे छै, लेकिन हँ। वएह समय के फेर अहाँके गप करब। पाबंदी फेर आब जे एक बेर एनएसडी मे फेर गप से करब। हेतै, जी बिल्कुल। हँ। चलू। तऽ ई चर्चा आइ के एते एतै खत्म खत्म कयल जाय। चचा सब, फेर पता नहि कहिया गपशप हेतै, लेकिन कोशिश करबनि हिनका से जल्दी बहुत फेर से जल्दी कनेक्ट आबऽ। करऽ के। बहुत जल्दी नीक बात। बाकी बात बहुत धन्यवाद जे बहुत बहुत समय आभार। देलहुँ। जी। नहि नहि, आउ अहाँ आर्टिस्ट सब सँ सेहो गप करू। जी जी बिल्कुल। जखन रिहर्सल चलैत रहतै ताहि बीचमे आबि कऽ देखियौ जे की की प्रोसेस होइ छै। प्रोसेसोके अहाँ बना सकै छी जी। जे कि प्रोसेसिंग केना छै, ओतऽ तक कोनो चीज केना पहुँचाबऽ जाइ छै, एकदम। हँ, जी, केना जी। जाइ छै ई चीज, जे जे चीज अहाँ देखलियै जी। तकर पाछू की सिस्टम छै, अहाँ सब कऽ सकै छी। अहाँ जी, फ्री बिल्कुल। छी, दिल्लीमे ई सब अहाँ सब काज करै छी, इएह बड़ पैघ बात छै जे कि अपन समय निकालि निकालि कऽ अहाँ सब तीनू गोटे एलहुँ हँ। तीनू गोटेके बहुत बहुत धन्यवाद जेकि अहाँ सबके चलू, जय बहुत मिथिला। दूरसँ आबऽ पड़ल। जय मिथिला, जय जय मैथिली। मैथिली। फेर बहुत जल्दी मिलै छी अगला वीडियो में।